कीरति कलित ललित सियपी। गावत ब्रह्मादिक मुनि नारद, गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीकि विज्ञान विशारद, सुख सनकादि शेष अरु सारद, पारण पवन सुत कीरति की, बरनि पवन सुत कीरति की। आरती श्री राम। गावत वेद पुराण आस दस छहो सात सब ग्रंथन को, मुनि जन धर संतन को सर्वस, सार अंश सम्मत सब ही के, सार अंश सम्मत सब ही की। आरती श्री रामायण जी की। कलिमल हरनी विषय रस फीकी, सुभग सिंगार मुक्ति जुबती, दलन रोग भव मूरी अमीकी, तात मात बिजली तुलसी की, तात मात सब विधि तुलसी की। सीताराम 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 जय सीताराम, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम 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 जय सीताराम। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। हरिः ॐ। जगेन जग्यमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ सेवन्तिकावकुलचम्पकपाटलब्जी पुन्नागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रबालतुलसीदलमञ्जरीभिः त्वं पूजयामि जगदीश्वरि मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर, गृहाण परमेश्वरी। ओम हि मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम सर्वे आवाहित उपस्थित पूजित देवी देवता सहित श्रीशांग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री सीता रामचंद्राय नमः। राधे राधे। राधे राधे। जय श्री राधे श्याम। राधे राधे राधे। राधे राधे। राधे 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 राधे। की करैत रहै छी भैया? राधे। जय श्री राधे राधे राधे। आवाज उठाओ। राधे। जय श्री राधे श्याम। राधे। जय श्री राधे श्याम। राधे राधे। जय श्री राधे श्याम। राधे राधे। जय श्री राधे श्याम। राधे राधे। जय श्री राधे श्याम। राधे। हरि ओम तत्सत। ओम श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। ओम श्री मनमहागणाधिपतये नमः। ओम ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपूतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शङ्करो वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणौ याभ्यां विणा न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्। वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शङ्कररूपिणं यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्द्यते। सीताराम गुणग्राम पुण्यारण्य विहारिणौ वन्दे विशुद्ध विज्ञानो कवीश्वर कपीश्वरो। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुरनाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जो को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। श्री राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। सीता राम जय सीता राम, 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 राजा राम जय राजा राम, राजा राम जय राजा राम, सीता राम जय सीता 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 राम, रघुपति राघव राजा राम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता राम, पतित पावन सीता राम, श्री राम जय राम जय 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 राम, श्री राम राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम राम जय राम जय जय राम, सीता राम जय सीता राम, ओ सीता राम जय सीता राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, ओ मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी, द्रवऊ सुदशरथ अजिर बिहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी, श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम शासक गोई। राम अनादि अवध पति सोई। राम अनादि अवध पति सोई। जनक सुता जग जननी जानकी। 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 अतिशय प्रिय करुणा निधान की। अतिशय प्रिय करुणा निधान की। ताके जुग पद कमल मनावो। आके जुग पद कमल मनाओ। ताके जुग पद कमल मनावो। आके जुग पद कमल मनाओ। जासु कृपा निर्मल मति पावो। जासु कृपा निर्मल मति। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय राम। श्री राम मैं सब जग जानी। श्री राम मैं सब जग जानी। करऊँ प्रणाम जोरि जुग पाणी। हर प्रणाम जोर जुग पानी। करऊँ प्रणाम जोरि जुग पानी। हर प्रणाम जोर जुग पानी। बंदो गुरुपद पदुम परागा। बंदो गुरु पद पद्म परागा। सुरुचि सुबास सरस अनुरागा। सुरुचि सुबास सरस श्री अनुराग। राम जय राम जय जय राम। श्री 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 राम जय राम जय जय राम। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। भक्त वत्सल भगवान की जय। आज के आनंद की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। श्री रामचरित मानस भगवान की जय। जय हो। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। बाबा महेश्वरनाथ की जय हो। मैया पार्वती की जय हो। श्री दुर्गा महारानी की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। यज्ञ पुरुष भगवान की जय हो। वेद पुरुष भगवान की जय हो। अग्नि नारायण भगवान की जय हो। गौ माता की जय हो। जय जय श्री राम। श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राम। श्याम नाम महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में को कम करो बारंबार दंडवत प्रणाम करे परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान रामचरितमानस भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम। जगत जननी जगदम्बा बाबा महेश्वरनाथ के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करे मानव जीवन के धन्य बनवे वाला एकमात्र साधन श्री राम कथा सत्संग, यह हमारा के कल्याण के एकमात्र साधन है। बाकी तो हरेक चीज टाइम पास छिए। जेना ट्रेन में बैसू तो टाइम पास आबि जाइ छै अहाँके। मूंगफलीके दाना लऽ कऽ अबै छै, कहै छै टाइम पास, मने यात्रा केने तऽ टाइम पास करू कहुना। तऽ संसारके आओर जतेक साधन छै, जे चीज देख रहल छी, जे कऽ रहल छी, ओ टाइम पास छी। लेकिन वास्तविकमे समयके सार्थकता की छियै? तऽ मनुष्य जन्म साफल्यम केवलम धर्म सेवनम। जीवन के सफलता यह छी जे अधिक से अधिक ज्ञान अर्जन कऽ ली और अधिक से अधिक ज्ञान के वितरण कऽ ली। जे चीज अर्जन करी ओकरा वितरण कऽ ली। एहन व्यक्ति परम पद के प्राप्ति करै छथि। राजा बलि के इतिहास छै। राजा बलि के एक दिन के लेल इंद्र के पद भेटलनि, एक दिन 24 घंटा के लेल। तो 24 घंटा में स्वर्ग के खाली कऽ देलखिन, सबटा बैठिए देलखिन। ब्रह्मा जी कहलखिन जे अहाँके एक दिन सुख करे लए देलहुँ तऽ अहाँ तऽ भरि दिन लगलहुँ काजे करैत, लोक उपकार करैत। कहलखिन सरकार असगरे जे सुख करितहुँ वएह वस्तुके लोग लाखों लोग सुख प्राप्त कऽ रहल छै, एहिसँ पैघ सुख की हेतै? ब्रह्मा जी प्रसन्न भऽ कऽ राजा बलिमे जन्म दऽ देलखिन। राजा बलि बनि के लाओ। तैं दानवीर में सबसे ऊपर नंबर राजा बलि के छै। दानी तो एक से एक से भेला, लेकिन ओ सर्वस्व दान कऽ देलखिन। श्रीमद् भागवत में रंती देव के कथा छनि जे संपूर्ण संपत्ति दान कऽ देलखिन। 48 दिन तक भूखले रहि गेला, किछु नहि भेटलनि हुनका। भगवान दर्शन देलखिन तऽ कहलखिन हमर जे कैल पुण्य है वो संपूर्ण विश्व के प्राप्त भए और संपूर्ण विश्व के जे कैल पाप छै ओकर दुख हमरा भेटै, हमर कैल सुकृत लोक के सुख बनि के प्राप्त भऽ जाओ और दोसर के कैल जे दुष्कृत छै से हमरा भेट जाए। एहन एहन भक्त सब भेलखिन भगवान के। तऽ रंतिदेव सनक उदार के भस भगवान राम अपना मुंह से रंतिदेव के चरित्र वर्णन केलखिन। शिव दधीचि हरिचंद नरेशा धर्म हेतु सही कोटि कलेशा। राजा शिवी के वर्णन केलखिन, हरिश्चंद्र जी के वर्णन केलखिन, दधीची बाबा के वर्णन केलखिन। मने भगवान अपना मुंह से भक्त के वर्णन कर रहल छथिन, एहिसँ पैघ बात और की भऽ सकै। भगवान केहन दयालु कृपालु छथि से देखियौ। भगवान विश्वामित्र जी महाराज के यज्ञ के रक्षा कऽ के पूर्ण केलखिन। मारुच सुबाहु ताड़का सबके भगवान निपटा देलखिन हैं। भगवान बड़ा प्रेम पूर्वक रहे छथि। विश्वामित्र जी महाराज समस्त अस्त्र शस्त्र भगवान के सौंप देलखिन। जे एते दिन में अर्जन केने रहे तो भगवान के सौंप देलखिन। आयुध सर्व समर्पि के प्रभु निज आश्रम आनी, कंद मूल फल भोजन दिन भगत हित जानी। भगवान का आश्रम अनलखिन, जग के रक्षा भेले। तह पुनि कछुक दिवस रघुराया, रहे किन्न विप्रण पर दाया। भगवान किछु दिन ओतऽ रहलथि हैं। ब्राह्मणगण सब संत मुनि महात्मा सब अनेक प्रकार के कथा भगवान के श्री रघुनाथ जी के सुनाबै छथिन। तो भगति हेतु बहु कथा पुराणा, कहे विप्र यद्यपि प्रभु जाना। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भगति हेतु बहु कथा पुराणा, कहे विप्र यद्यपि प्रभु जाना। भगवानो बुझै छथिन, ब्राह्मणो सब बुझै छथिन जे भगवान बुझै छै, तैयो सुना रहल छथिन। कियाकि ब्राह्मण के तऽ आदत छै लोक कल्याण के लेल, तऽ हुनकर ई दिनचर्ये छै। छटा जे कर्म ब्राह्मण के छै, यज्ञ करना यज्ञ कराना, पूजा करना पूजा कराना, दान लेना और दान देना, ई तऽ ब्राह्मण के काजे छियै ने। यज्ञ जखने करथिन तऽ उपदेश तऽ करबे करथिन। ओहिमे यज्ञ जखने हेतै तऽ ओतऽ तऽ भगवान के कथा हेबे करतै, हरि चर्चा हेबे करतै। तऽ बिनु सत्संग न हरि कथा, तेहि बिन मोहन भाग। मोह गए बिनु राम पद, होहि न दृढ़ अनुराग। बिना सत्संग के, बिना भगवान के कथा के, संसार के जे मोह छै, ममता छै, संसार के जे पाप ताप छै, ओ छोड़ि नहि सकैए व्यक्ति के। यदि सत्संग नहि करबै तऽ माया पकड़ि लेत। सत्संग करैत रहियौ तऽ माया छोड़ि दै छथिन। माया बुझि जाइ छथिन जे हमर ई स्वामी का आब ई सेवक भऽ गेल छै, तै ने हुनकर नवधा भक्ति के आश्रय लऽ रहल छै। जे नवधा भक्ति के आश्रय लऽ लै, नवधा भक्ति के पहिलुक भक्ति की छियै? प्रथम भगति संतन कर संगा, दूसरी रति मम कथा प्रसंगा। पहिलुके भक्ति के नाम छै संत का संग करना, दुर्जन का संग नहीं, संतों का संग। और दोसर भक्ति छियै भगवान के कथा सुने, गुरुपद पंकज सेवा तीसरी भगति अमान। तेसर भक्ति छियै गुरु के चरण कमल के सेवा करे। चारिम भक्ति छियै भगवान के कथा के गुणगान केनाइ, प्रचार प्रसार केनाइ। सीताराम जप सेहो करियो और सीताराम लोको कहियो, अपनो भजन करियो, लोको को प्रेरणा दियो, एहिमे बड पुण्य छै। देवी भागवत में देलखिन है जे व्यक्ति भारत वर्ष में जन्म लऽ के भगवान के नाम के प्रचार प्रसार करै छै, ओ व्यक्ति धन्य छै, तो अमरत्व के प्राप्ति कऽ लै छै। जे भगत भऽ जेतै तकर नाम लोग हरदम याद राखै छै। समाज में ओ भगत छलै तो विद्वान रहै। विद्वान मने की? सबके सहायता करे वाला, उपकार करे वाला, लोक के नीक ज्ञान दे वाला, नीक परामर्श दे वाला, वह तो विद्वान भेला। तो भगवान अनेक प्रकार के लीला करी छै। वह बीच में जनकपुर से पत्र आबि गेल छै विश्वामित्र जी महाराज के। विश्वामित्र जी महाराज निवेदन केलखिन है, तब मुनि सादर कहा बुझाई, चरित एक प्रभु देखिए जाई। हे प्रभु, हमर विचार है एकटा बड़ा अद्भुत प्रसंग होमा जा रहल छै जनकपुर में। कनिए दूरी पर में जनकपुर महान श्रेष्ठ स्थान छै, जनक जी महाराज के द्वारा बसायल गेल जनकपुर, जतऽ के राजा मिथिलेश जी छथि, राजा विदेह जी छथि। एहि विदेह नगरी में अकाल पड़ि गेलै। एक बेर अकाल पड़लै, गौतम ऋषि कहलखिन यज्ञ करू। यज्ञ के उपरांत धरती के कोख से एकटा अलौकिक दिव्य बालिका के जन्म भेलै। हुनकर नाम जानकी छै, वैदेही छै, मैथिली छै। ओ एतेक शक्तिशाली छथिन, एतेक तेजस्विनी छथिन, एक दिन अपना बायां हाथ से शिव धनुष को उठा के नीप देलखिन। बच्चे में, कुमारे में, बहुत छोटे में, अखन तऽ कुमारि छथिन, मने 3 साल 4 साल 5 साल के जे अवस्था होइ छै, 6 साल के, ओहि 9 साल में तऽ बियाहे भऽ गेलै। 6 साल के अवस्था में धनुष के उठा के नीप देलखिन। जे धनुष के सभा में अनै के लेल या घुसकबै के लेल जनकपुर के 5000 पहलवान के रस्सी घींचऽ पड़ै छलै, तखन ओ संदूक कहुना के ससरै छलै। तऽ मने आब एते दूर निपल गेलै तऽ आब एहिसँ आगू निपल जेतै तऽ ओ संदूक घिचल जेतै। ओहिमे चक्का रहै बड़का बड़का। तऽ 5000 पहलवान, उद्भट पहलवान ओकरा घींचै छलखिन आ ताहि धनुष के जानकी जी सीधे बामा हाथ से। तऽ जनक जी महाराज बुझि गेलखिन ई सामान्य बालिका नहि छियै, ई बेटी ककरो दै योग्य नहि है, ई हुनके दै योग्य है जे संसार के सबसे पैघ शक्तिशाली वीर हेता, जे धनुष को उठा के प्रत्यंचा चढ़ा देथिन, हुनके अपन बेटी देबनि। देश देशांतर पत्र पठायल गेल छै, लोक सब अबैत रहैए, ट्राई करैत रहैए। ई मेला चलैत रहै छै हरदम, ई मेला हरदम चलैत रहै छै। जखन जकरा मोन भेल से आयल, अपन देखलक, अपन गेल। हे राम जी, हमर विचार है अहूँ हमरा संगे चलू। तऽ भगवान के मन में लोभ भऽ गेलै। लोभ मने भगवान के इच्छा भेलै जे हम जनकपुर में जाके धनुष के देखी, एहन सुन्दर जनकपुर छै, ओकरा दर्शन करी। तऽ भगवान विदा भेलखिन हैं। धनुष यज्ञ सुनि रघुकुल नाथा, धनुष यज्ञ सुनि रघुकुल नाथा, धनुष यज्ञ सुनि रघुकुल नाथा, धनुष यज्ञ सुनि रघुकुल नाथा। हरसि चले मुनिवर के साथा, हरसि चले मुनिवर के साथा, हरसि चले मुनिवर के साथा। आश्रम एक दीख मग माही, आश्रम एक दीख मग माही, आश्रम एक दीख मग माही। खग मृग जीव जंतु तह नाही, खग मृग जीव जंतु तह नाही, खग मृग बिंद जीव तह नाही, खग मृग जीव जंतु तह नाही, खग मृग जीव जंतु तह नाही। धनुष यज्ञ सुनि रघुकुल नाथा, धनुष यज्ञ सुनि रघुकुल नाथा, हरसि चले मुनि बर के साथा, हरसि चले मुनि वर के साथा, हरसि चले मुनि बर के साथा, हरसि चले मुनि वर के साथा। भगवान के बड़ा नीक लगलनि ई बात सुनि के। गुरुजी अहाँके जे आज्ञा। विदा भऽ गेलखिन संगे। मार्ग मध्य में अनेक देश प्रांत इत्यादि सबके लंघन करैत, जंगल के टपैत भगवान जा रहल छथि। बड़ा सुंदर पगडंडी छै, बगले में एकटा आश्रम देखलखिन। आश्रम एक दीख मग माही। आश्रम तो बड़ा सुंदर रहे, लेकिन एकोटा ने पशु पक्षी नहीं रहे, कोनो जीव जंतु नहीं रहे। आश्रम बड़ा सुंदर रहे। ओहि आश्रम के देख के भगवान पूछलखिन है विश्वामित्र जी महाराज से। ओहि आश्रम के बीच में देखलखिन एकटा सुंदर मूर्ति, पत्थर के शिला देखलखिन। ओहि शिला के देख के, ओहि चट्टान के देख के भगवान पूछलखिन महात्मा जी से, सकल कथा मुनि कहा विसेखी, ओछा मुनि शिला प्रभु देखी। ओहि शिला के देख के प्रश्न केलखिन जे कहू, ई चट्टान, ई शिला की छियै? ई आश्रम तो बड़ा सुंदर छै महाराज जी, ई आश्रम किनकर रहे? कोनो पक्षु पशु पक्षी नहीं छै, जीव जंतु नहीं छै, ने महात्मा छै। विश्वामित्र जी महाराज आद्योपांत संपूर्ण रहस्य सुना देलखिन। हे राम, एक बेर लोक पितामह ब्रह्मा जी संपूर्ण विश्व के सुंदरता के एकठाम जमा कऽ के राखि देलखिन। संपूर्ण विश्व के सुंदरता के बटोरि के, चुनि के साँचा में ढालि देलखिन। एकटा दिव्य नारी के रूप धारण कऽ लेलकै ओ सुंदरता, और दिव्य पुंज से अत्यंत दिव्य सुंदरी नारी अहिल्या प्रकट भऽ गेलखिन। ओहि अहिल्या नाम के सुंदरी के देख के देवतो सबके मन लालायित भऽ गेलै। ऋषि मुनि महात्मा कहै छथिन हमरा दऽ दिअ, देवता कहै छथिन हमरा दऽ दिअ, यक्ष कहै छथिन हमरा दऽ दिअ, किन्नर कहै छथिन हमरा दऽ दिअ, गंधर्व कहै छथिन सरकार हमरा दऽ दिअ, एकर अधिकारी हम छी। सब अपन अपन एकटा सीट, प्रतिभागी अनेक, तऽ प्रतिस्पर्धा भऽ गेलै महाराज, कंपटीशन भऽ गेलै। वैकेंसी एकटा, अभ्यर्थी बहुत रास, तऽ तखन महाराज कंपटीशन एग्जाम। ब्रह्मा जी घोषणा कऽ देलखिन जे संपूर्ण विश्व के परिक्रमा कऽ के जे सबसे पहिले आबि जेतै, नारी अहल्या हुनके प्रदान कऽ देल जेतै। समस्त देवता कंपटीशन में लागि गेलै, ऋषि मुनि सब सेहो लागि गेला, कियाकि बड़ा अलौकिक ओ नारी रहथिन महाराज। अहिल्या बड़ सुंदर रहथिन। लेकिन गौतम जी अपना आश्रम में बैस के प्रेम से अग्निकुंड लग में अग्निहोत्र कर्म संपादन करैत रहे। तऽ किछु ऋषि मुनि महात्मा जे हुनकर मित्र रहथिन, ओ आबि के हंसी मजाक में कहलखिन, गौतम जी, सब महात्मा सब बियाह करे लए गेलथि तऽ दुनिया के परिक्रमा करे लए, अहाँ किया छी बैसल अपना आश्रम? अरे अहूँ के जेबाक चाही ओहिमे। गौतम जी कहलखिन, हम जे जेबे करब से हमरा बुते थोड़े हैत परिक्रमा के, धरती कोनो सामान्य चीज तऽ नहि छथिन। आ जखन देवता से ओहि कंपटीशन में छथि देवता सबके तऽ अपन अपन वाहन छनि, ओहि वाहन पर बैस के जेतै, तऽ हमरा तऽ कोनो वाहन नहि है। लेकिन अचानक देखलखिन गौतम जी आश्रम में एकटा गैया आसन्न प्रसवा रहे, प्रसव होय वाला रहे, ओकरा बच्चा होय वाला रहे, गर्भवती रहथिन ओ गैया गौ माता। बच्चा अचानक हेबऽ लगलै, मुंह ओकर निकलि गेलै। तऽ गायके जखन बच्चा होइत रहै छै ने, मुंह बाहर भऽ गेलै बच्चाके, तऽ ओहि कालमे ओ गायके नाम छै दुमुखी गाय, इम्हरो से मुंह इम्हरो से मुंह। ओहि कालमे यदि कोनो भी व्यक्ति गौ माताके 7 बेर परिक्रमा कऽ लै छै तऽ सम्पूर्ण विश्वके परिक्रमा करैके फल हुनका प्राप्त भऽ जाइ छै, शास्त्र कहै छै। यदि ओहि कालमे दान कऽ लै छथि, माने यदि गोदान अहाँके करैके विचार है, गौशालामे बहुत गैया छथि, आ कोनो गायके बच्चा भऽ रहल छै, एखन भेलै हँ नहि, बस मुँह निकललै, तुरंत तिल कुश लिअ, बस सोपकरण सावरण सवत्स कपिल गव्य नमः कऽ दियौ। तऽ ओहि कालमे जे लोक गैयाके गोदान करै छै तऽ सम्पूर्ण धरतीके दान करैके पुण्य प्राप्त भऽ जाइ छै। गौतम जी तऽ विद्वान, गौतम जी तुरंत जाके 7 बेर परिक्रमा कऽ लेलथि, पहुंच गेला ब्रह्मा जी लगमे। ब्रह्मा जी अहिल्या से ब्याह करा देलखिन। इम्हर देवता सब घुमिते ताबे जखन देवता सबके पता चललै जे अहिल्या के विवाह, तऽ अपन जे जतै से रहैत से घुमि गेलथि, ऋषि मुनि महात्मा सब सेहो। लेकिन इंद्र के बड़ा खराब लगलै। इंद्र कहलखिन ई तऽ बेइज्जती भऽ गेल, कंपटीशन में दौड़ाइयो देल गेल और हमरा वस्तुओ नहीं प्राप्त भेल। हुनका मन में बड़ा कष्ट भेलनि, द्वेष भाव आबि गेलनि गौतम जी से ओहि दिन से, और ओ राह तकैत रहे। एक दिन नहीं रहल गेलनि, गौतम जी के रूप धारण कऽ के आश्रम पर आबि के असमय में चंद्रमा मुर्गा बनि के बांग दऽ देलखिन। गौतम जी स्नान करे ले मध्यरात्रि में विदा भऽ गेला। इंद्र माँ अहिल्या के सतीत्व के नष्ट कऽ देलखिन। जखन गौतम जी गंगा कात गेलै तऽ गंगा महारानी कहलखिन गौतम जी स्नान करे के बेला नहीं है, स्नान करे के बेला 3 बजे के बाद प्रारंभ होइ छै, भोर में 3-3:15 के बादे स्नान करबाक चाही। ई तखन निशाचरी बेला है, अहाँ जल्दी से आश्रम पर जाओ, कियाकि आश्रम पर दुर्घटना होय वाला। गौतम जी के यदि वह समय में कही देतीन तो भस के गौतम जी के, लेकिन गंगा महारानी चाहे छथिन जे समाज के शिक्षा भेटो। गौतम जी श्राप दऽ देलखिन इंद्र के, हे इंद्र, जे स्थान के लेल, जे मांस के एकटा पिंड के लेल अहाँके मन में एतेक काम वासना जागृत भऽ गेल, अहाँ देवता छी, अहाँके कोन चीज के कमी है? हजारक हजार अप्सरा स्वर्ग में नृत्य करैत रहै छथिन, लेकिन अहाँ एकटा मनुष्यो से नीच अहाँके कुकृत्य भऽ गेल, जे अंग के लेल अहाँ अपन धर्म के कर्म के नष्ट कऽ लेलहुँ, अपन पद प्रतिष्ठा के मान और गरिमा के नहीं रखलहुँ, ओ जगह अहाँके पूरा देह में 1000 भऽ जाय। जे भग के लेल अहाँ देवत्व के त्याग केलहुँ ओ पूरा शरीरे में भऽ जाय। ओ जे मूत्रेंद्रिय, ओ जननेन्द्रिय पूरा शरीर में भऽ गेलै, 1000 भऽ गेलनि देह में। ओहिमे से हरदम मल निकलैत रहै छै। इंद्र चरण पर खसि पड़लखिन, अहाँ तऽ महात्मा छी, हम तऽ देवतो होइत स्वार्थी, देवता भेलाके बादो दुर्गुण होइ छै, लेकिन अहाँ तऽ महात्मा छी, संत हृदय नवनीत समाना, अहाँके एहन कठोर नहि हेबाक चाही। अहाँके तऽ बुझल है एहि माया से स्त्री से के वंचित है जगत में। त्वन्माया मोहिता सर्वे ब्रह्माद्यास्त्री दिवोकसः, भगवान के माया के वशीभूत पूरा दुनिया छथिन। अहाँके तऽ पता है विश्वामित्र जी महाराज सनक तपस्वी और मेनका के संग 10 वर्ष तक रह गेलथि। बिसरि गेलखिन जे संध्या वंदन करबा के, स्नान करबा के, पूजा करबा के, सब बिसरि गेलखिन। भरत जी महाराज सनक महात्मा और एकटा हिरण के बच्चा के संपर्क में एला से सब भजन पूजा छूटि गेलै। अति प्रचंड रघुपति के माया हमरा क्षमा कऽ दिअ। गौतम जी कहलखिन जाओ अहाँ हमर चरण पकड़ि लेलहुँ। जाहि दिन अहाँ अपना आँखिसँ सीताराम जीके विवाह देख लेबै, ताहि दिन अहाँके ई सबटा दुर्गुण सद्गुणमे बदलि जायत। ओहि दिन ई 1000 भग नेत्र बनि जायत। तैं सहस्र नेत्री सेहो अर्जुन इंद्र के कहल जाइ छै। सहस्र नेत्र, 1000 नेत्र वाला अपन बेटी के सेहो श्राप दऽ देलखिन जे अहाँके वानर से विवाह भऽ जायत। वानर राज केसरी से विवाह भेलनि अंजना के। अंजनी हमर कहिया श्राप मुक्त हैत? कहलखिन जाहि दिन अहाँके पुत्र सीताराम जी के सेवा करथिन ताहि दिन अहाँ श्राप से मुक्त भऽ जायब। बेटा शतानंद के सेहो श्राप दऽ देलखिन जे अहाँ पौरोहित्य कर्म करब। पौरोहित्य कर्म अति मंदा, वेद पुराण स्मृति करी निंदा। कहलखिन सरकार हमर ई पाप कहिया नष्ट हैत? कहलखिन जाहि दिन सीताराम जी के विवाह करा देबनि ताहि दिन अहाँके पाप नष्ट। बारी एलनि अंजनी अहिल्या के। अहिल्या के तऽ महाराज पाथर होय के श्राप दऽ देलखिन। दुष्टे त्वम तिष्ठ दुर्वृत्ते शिलायाम आश्रमे मम। हे नारी अहिल्या, अहाँ पाथर बनि कऽ रहि गेलहुँ। अहाँ ई नहि बुझलियै जे इंद्र हमरा लगमे हमर पति के छथि और परपुरुष के है। एकर यदि ज्ञान अपना स्त्री के नहीं छै, ओ पाथर यदि भऽ गेल, पाथरे टा नहीं बुझते हमरा लगमे के आयल के गेल, तऽ यहाँ पाथर भऽ जाओ, हमरे आश्रम में अहाँ रहब। निराहारा दिवारात्रम, अहाँके अन्न नहीं भेटत, अहाँके जल नहीं भेटत। तपह परममा स्थिता, केवल हवा पी कऽ अहाँके एतऽ रहि कऽ तपस्या करऽ पड़त। स्वामी के चरण पकड़ि लेलखिन, हे स्वामी हमरा एतेक पैघ अहाँ श्राप नहीं दिअ, अपना से वंचित नहीं करू हमरा, अहाँके हम सेविका छी, हमर ई श्राप कहिया मुक्त हैत से हमरा कहू। कहलखिन जाहि दिन रघुनाथ जी आबि जेतथि और हुनकर चरण के धूल अहाँके पड़ि जायत ताहि दिन अहाँ पवित्र भऽ। गौतम नारी श्राप बस उपल देह धरि धीड़, चरण कमल रज चाहती कृपा करहु रघुवीर। हे रघुनाथ, हे रघुनंदन, अहाँ कृपा करियौ। अहल्या परम पवित्र छै। परम पवित्र किया? जे परपुरुष के संग करे से परम पवित्र कना, आ जे जैन बुझ के करे से परम पवित्र कना। कहलखिन ओ तो मानव के पाप तो भइए जेतनि, मानव शरीर में पाप भइए जाइ छै भाई। बलवान इंद्रिय ग्राम विद्वान समपि कर सती, बड़का से बड़का विद्वानों के अपना दिस खींच लै छै। लेकिन नारी अहिल्या पवित्र किया? कियाकि पाप केला के बाद ओ ओकरा स्वीकार केलखिन जे हमरा से पाप भऽ गेल। स्वामी के संग डिस्कस नहीं केलखिन, हमरा पाप केला के बाद ओ कहै छी पाप नहीं केलहुँ। और पाप केला के बाद ओकर प्रायश्चित करैत पुनः जीवन में पाप हुनका से नहीं भेलनि और सदैव भगवान के नाम भजन करैत जीवन के बिता देलखिन। एतऽ की होइ छै, पाप केलहुँ, पश्चाताप सेहो केलहुँ, भगवानक नाम सेहो लेलहुँ, पूजा केलहुँ, पाठ केलहुँ, अनुष्ठान केलहुँ, फेर चालू कऽ देली कनि दिनमे फेरो। भगवान कखन मुक्त करै छथिन पाप से? सन्मुख होई जीव मही जबही जन्म कोटि अघनासही तभी। ई सिद्धांत की छियै? दोबारा पाप नहीं बने। तखने ने एके बेर नाम लेला से नाम लेत भव सिंधु सुखाई। अन्यथा भगवान के नाम लेला के बाद मन किया ने बदलै छै व्यक्ति के, बुद्धि व्यवहार किया ने बदलै छै लोक के। एहि दुआरे जे हम अहाँ ओ दृढ़ निश्चय कऽ के भगवान के भजन पूजा नहीं करै छी, जे करबाक चाही जे नियम से ओ नहीं करै छी। जेना जिनका रोग से डर होइ छनि तऽ डॉक्टर जे नियम कहि देलखिन तो नियम पर ओ दृढ़ प्रतिज्ञ भऽ जाइ छै, ई काज आब नहीं करब। कियाकि डॉक्टर साहब मना कऽ देलथि हमरा आब ई वस्तु नहीं खायके लेल, तऽ हम नहीं खायब और हमरा लेल ई उचित नहीं है। कियाकि यदि हमर जिंदगी रहत हम बहुत भजन करब, धर्म करब। कियाकि शरीर केवल भोजने टा के लेल नहीं भेटले, जे भोजन करैके लेल अपन धर्मके त्याग कऽ दै छथिन, एक दिन हुनकर शरीर हुनका लेल पहाड़ भऽ जाइ छै, अंतमे भजन नहि कऽ सकै छै। शरीर स्वस्थ रहत तखने भजन कऽ सकै छी, पुरुषार्थ कऽ सकै छी, उपकार कऽ सकै छी, कोनो भी काज कऽ सकै छी। तैं ऋषि मुनि महात्मा पहिले शरीरके तपबै छलखिन। तपः परम मा स्थिता, वाल्मीकि रामायण के पहिलुक श्लोके छियै, तपः स्वाध्याय निरतम तपस्वी वाग विदाम्बरम नारदम मुनि पप्रच्छ वाल्मीकिर मुनि पुंगव। पहिलुक जे शब्द लिखलखिन है वाल्मीकि जी, तप, पहिलुक अक्षर त, गायत्री मंत्र के पहिलुक अक्षर त से प्रारंभ होइ छै। गायत्री 24 अक्षर के छथिन, ताहि दुआरे वाल्मीकि जी 24,000 श्लोक लिखलखिन है। माने एकटा शब्द पर में, एकटा अक्षर पर में 1000 श्लोक। जेना तत्स विदुर्वरेण्यम भेलै ने, एते से गायत्री। ई तो शुरू में जे भूर्भुवः से ई तऽ महाराज व्याहृति छियै, लेकिन त अक्षर से प्रारंभ होइ छै। पहिले शरीर के तपबऽ पड़ै छै। व्रत किया लोग करै छै? शरीर के तपबै के लेल। सप्ताह में कम से कम एक दिन शरीर के रेस्ट देबाक चाही। एतऽ की छै महाराज, भरि दिन व्रत कऽ लिअ, राति के नाक ठका कऽ दऽ दिअ। शास्त्र कहै छथिन जे राति के कम भोजन करबाक छै। प्रातः काल जे भोजन करी, ओ कहलखिन राजा जकाँ करी, जतेक मोन हुए ततेक करी। ओहिके बाद कहलखिन एकदम कनि बच्चा जकाँ, धिया पुता जकाँ। आब यदि दोसर बेर मोन हुए तऽ धिया पुता जकाँ। रतिका भोजन केना करी? कहलखिन भिखारी जकाँ करी, जेना भिखारी कहियो भेटलै तऽ भेटलै, नहि भेटलै तऽ नहि भेटलै। कियाकि रात्रिके भोजन जे छै महाराज, ओ शरीरके लेल ओतेक सुखकारक नहि छै, पुष्टिकारक नहि छै। अहाँके बड बेसी इच्छा है, एक गिलास दूध पी ले तैयो अहाँ ठीक से रहि जायब, एकटा रोटी खा लिअ, दूटा खा लिअ। लेकिन अपना सब एहिठमा तऽ भोज राइते के हेतै। भोज हेतै तऽ कम से कम 5टा तरकारी तऽ हेबाक चाही, 5टा से कम गणा हेतै। एहि कंपटीशन के चक्कर में लोग शरीर के बर्बाद कऽ लैए। हमर सबके भगवान के भंडारा में कतौ भी भागवत हो, एकटा तरकारी बनै छै, एकटा से दोसर नहि भऽ सकैए। आब तऽ कतौ कतौ जजमान जबरदस्ती मामा के कऽ दै छथिन तऽ भऽ जाइ छै, लेकिन एकटा, एकटा से बेसी असो एकदम सामान्य रहै छै। भोजन जतेक सामान्य करबै, शरीर ओतेक स्वस्थ रहत। शरीर स्वस्थ रहत और किछु हुए नहि हुए, खूब भजन कयल हैत। भजन करे में मोन लागत। निराहारो यताहारो तन मनस्को समाहितो। यदि मन के समाहित केनाइ धर्म में, तऽ व्यक्ति के आहार पर में नियंत्रण करबाक चाही। आइ हम गेल रही बाजार, दर्जी कुर्ता सीबै छथिन। ओ कहलथि रोजा चलैए। हम कहलियै हमर यदि विचार अहाँ सुनी, ओना तऽ सब अपना तऽ रोजा ठीक छै, बहुत पवित्र चीज छियै। चाहे हिंदू हो, मुसलमान हो, सिख हो, ईसाई, सबके अपन अपन धर्म श्रेष्ठ छै। स्वधर्मे निधनम श्रेय, अपना धर्म मरि गणे ई नीक बात छै, अपन धर्म के पालन करनाइ नीक बात छै। लेकिन अहाँ सब जे रोजा करै छी, यदि हमरा से विचार सुनी, अहाँके हित के लेल कहै छी, शाकाहारी रोजा हेबाक चाही। रोजा यदि करी, रोजा तोड़ी तऽ शाकाहारी एकदम और बेसी पुण्य है। भरि मास रोजा कऽ लिअ, जे मोन हुए से खा लिअ रातिमे, तऽ ओतेक जे महत्व हेबाक चाही से नहि। कियाकि शास्त्र पुराण तऽ सबके लेल एके रंग छै ने, चाहे हिंदू हो, मुसलमान हो, चाहे गीता हो, चाहे कुरान हो। ओ तऽ महाराज मनुष्यके नीके रास्ता देखबै छै। नीक रास्ताके तात्पर्य की भेलै? यदि अहाँ रोजामे व्रत करू तऽ कम से कम शाकाहारी चीजके सेवन करू। हुनका बड़ा नीक लगलै, कहलथि बात हमरा ठीक कहलहुँ, आब हम ट्राई करबै। आहार शुद्धो सत्व शुद्धिश्च। आयुर्वेद में कहै छथिन ब्रह्मा जी, जे जीव के आहार जतेक शुद्ध रहतै ओकर मन ओतेक पवित्र हेतै। दीपो भक्षते द्वांतम कज्जलम च प्रसूयते, यदन्नम भक्षते नित्यम जायते तादृशी प्रजा। दीपक अंधकार के खा लै छै तै टेमी से कारी निकलै छै। यदन्नम भक्षते नित्यम, अहाँ जेहन अन्न खेबै तेहन अहाँके संतान और तेहन अहाँके मन है। यदि ककरो संतान श्रेष्ठ होइ छै तऽ अहाँ जाके देखियौ ओहि आदमीके आहार नीक हेतै। यदि संतान गुणकारी, संतान आज्ञाकारी, संतान सज्जन सुशील विद्वान धर्मात्मा होइ छथिन, श्रेष्ठ होइ छथिन, अहाँ पता करियौ ओहि व्यक्तिके आहार जरूर पवित्र हेतै महाराज। आब अहाँ कहबै हिरण कश्यपके, हिरण कश्यपके जे दिन प्रहलाद जी महाराज माँ के कोख में एलखिन है, ओहि दिन हिरण कश्यप से कयादू 108 बेर भजन करा देलखिन। 108 बेर भगवानक नाम लिया देलखिन। रात्रि में संसर्ग करबाक छनि, संतान उत्पत्ति करबाक छनि, तऽ संध्या काल हुनका साँझ माने राति में सात्विक भोजन देलखिन खाय लए। राति में सुते काल 108 बेर जबरदस्ती भगवानक नाम लिया देलखिन। जना तना अहाँके दुश्मन के छथि यौ? वएह नारायण छथि, बड़ा डिस्टर्ब करै छथि ने नारायण, डिस्टर्ब करै छथि। एहि तरहे घुमा के फिरा के के करै छथि, के दुश्मन छथि, केना अहाँके तपस्या भंग भेल। एवं क्रमे 108 बेर भगवानक नाम लिया देलखिन। वह रात्रि दुनू गोटे के समागम भेलनि, प्रहलाद जी के जन्म भेलनि, आबि गेलखिन कोख में। जखन कोख में एलखिन तऽ कयादू महारानी 9 महीना तक रहलथि नारद बाबा के आश्रम पर, महात्मा के हाथक प्रसाद पेलथि, प्रहलाद जी सनक बेटा भेल। जेहन अन्न करबे ग्रहण तेहन संस्कार है। ते दुआरे हे रघुनंदन, अहाँ माँ अहिल्या के उद्धार कऽ दियौ। भगवान के बड़ा दया लगलनि, भगवान विदा भऽ गेलखिन। परसत पद पावन शोक नसावन प्रगट भई तप पुंज सही। परसत पद पावन शोक नसावन प्रगट भई तप पुंज सही। देखत रघुनायक जन सुखदायक सन्मुख होए कर जोरि रही। अति प्रेम अधीरा पुलक शरीरा मुख नहीं आवे बचन कही। अतिशय बड़ भागे चरण लागी जुगल नयन जल धार बही। धीरज मन कीन्हा प्रभु कह चिन्हा रघुपति कृपा भगति पाई। अति निर्मल बानी स्तुति जानी ज्ञान गामे जय रघुराई। मैं नारी पावन प्रभु जग पावन रावण रिपुजन सुखदाई। राजीव विलोचन भव भय मोचन पाई पाई शरण ही आई। मुनि श्राप जो दीना अति भल कीना श्राप जो दीना अति भल कीना परम अनुग्रह में माना परम अनुग्रह में माना। देखो भड़ी लोचन भव भय मोचन इह लाभ शंकर जाना। देखो भड़ी लोचन हरि भव मोचन इह लाभ शंकर जाना। परसत पद पावन शोक नसावन प्रगट भई तप पुंज सही। आहा प्रगट भई तप पुंज सही। आहा प्रगट भई तप पुंज सही। परसत पद पावन। भगवान गुरु जी का आज्ञा के धारण करे आश्रम में प्रवेश केलखिन भगवान। मने मन विचार करै छथिन भगवान, हम तो क्षत्रिय कुल में जन्म धारण केलहुँ हँ, माँ अहल्या तो ब्राह्मणी छथिन और ब्राह्मणी क्षत्रिय के लेल माँ के समान, अपन चरण के रज माँ के करा देलनि। भगवान संकोच कऽ रहल छथि, लेकिन उद्धार तऽ तहिना हेतनि। तऽ भगवान वाल्मीकि रामायण में लिखल छै, जाकि आश्रम में प्रवेश केलखिन, आश्रम में प्रवेश करीत सुंदर पवन मंद सुगंध हवा बहले, रघुनाथ जी के चरण के स्पर्श करैत एकटा धूल कन उड़ि के जाके अहल्या के देह पर पड़ि गेलै। तुरंत प्रकट भऽ गेल। प्रकट भई तप पुंज सही परसत पद पावन। पैर के पसारे देरी मने प्रवेश करे देरी अहल्या उद्धार भऽ गेलनि। अहल्या हाथ जोड़ने ठाढ़ छथिन, लेकिन रघुनंदन सरकार जाके चरण के स्पर्श कऽ के प्रणाम केलखिन अहिल्या के। वाल्मीकि रामायण कहै छथिन प्रणाम केलखिन भगवान जाके। अहिल्या के एक से नोर भऽ लगलै, हमरा सनक पतिता के आइ भगवान पतित पावन उद्धार कऽ देलखिन। हमर कते भाग्य है जिनकर दर्शन करे के लेल भोला बाबा के मन लालायित रहे छनि, ओ रघुनंदन सरकार हमरा सामने में छनि। किनकर कृपा से प्राप्त भेल भगवानक दर्शन? भगवानक कृपा से तो उद्धार भेलहुँ, लेकिन किनकर कृपा से भगवान भेटलै? अहिल्या माँ कहै छथिन मुनि श्राप जो दीन्हा अति भल कीन्हा परम अनुग्रह मैं मान। यदि हमर स्वामी हमरा श्राप नहीं देने रहितैथ आ यहाँ के दर्शन नहीं होते, शायद हमरा पर अनुग्रह करे के लेल हमर स्वामी हमरा श्राप दिल। मने एको बेर एको मिसिया अपन स्वामी का आलोचना भगवान से नहीं केलखिन। एतऽ गुरुजी भेट जाइ छथिन, महात्मा भेट जाइ छथिन, संत भेट जाइ छथिन, आन चीज तऽ छोड़ि दियौ, पहिले अपन बरक ऑब्जेक्शन कनी, हमर बर के देखियौ ने कहिया मनुख हेथिन, हाथ देखियौ ने कनी, हाथ पैर देखियौ कहिया सुधरथिन। लोग पंडित से जाइ छथिन अपन पति के विषय में, लेकिन देखियौ माँ अहिल्या के स्वभाव और संस्कार। मुनि श्राप जो दीन्हा अति भल कीन्हा परम अनुग्रह मैं मान। देखो भरी लोचन भव भय मोचन यह लाभ शंकर जाना। विनती प्रभु मोरी मैं मति भोरी नाथ न मागो बर आना। हे नाथ हमरा दोसर वरदान नहीं चाहिए, हम तो बकलेल छी, भोड़ी छी, अहाँ तऽ साक्षात सर्वेश्वर भगवान छी, सर्वज्ञ छी, सर्वकर्ता छी, सर्वाध्यक्ष छी। यदि अहाँके वरदान दै के मोन है तऽ एकटा वरदान हमरा दिअ जे अपन स्वामी के लग में जाके हुनकर सेवा करी, स्वामी के सेवा करी अनंत काल तक, यह वरदान हमरा दिअ। ताहि दुआरे जगत में पंच कन्या में माँ अहल्या के स्थान भऽ गेलै। अहल्या कुंती तारा द्रौपदी मंदोदरी तथा पंचकन्या संस्मरण नित्यम महापातक नाशन। जे भोरे भोर उठे देरी नींद टूटल और नींद टूटैत देरी अहल्या कुंती तारा द्रौपदी मंदोदरी हिनकर नाम लऽ लै छथि, हुनकर समस्त पाप नष्ट भऽ जाइ छनि और सौभाग्यम वर्धते सदा। ओहि जीव के सौभाग्य हरदम बढ़ैत रहै छै। तैं भोरे भोरे हिनकर नाम लेबाक चाही, नवग्रह के नाम लेबाक चाही। ब्रह्मा मुरारिस्त्रिपुरांतकारी भानु शशि भूमि सुदो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनि राहु केतवः सर्वे ग्रहा कुरु मम सुप्रभातम। हिनकर नाम लेबाक चाही। ब्रह्मा जी के नाम, भगवान के नाम, महादेव के नाम, सूर्य भगवान, चंद्रमा भगवान, मंगल भगवान, बुध भगवान, बृहस्पति भगवान, शुक्र भगवान, शनि भगवान, राहु केतु से हो ई नवग्रह छथिन, हिनकर नाम लेबाक चाही भोरे भोरे। ऋषि मुनि महात्मा के नाम लेबाक चाही, हरि भगवान का नाम, हर भगवान का नाम, हरिश्चंद्र जी महाराज का नाम, हनुमान जी महाराज का नाम और बलराम जी का नाम, हरम हरिम हर हरम हरिम हरिश्चंद्रम हनुमंतम च हलायुधम हगारादनुस्मरे नित्यम हानि तस्य न जायते। ई सब नाम लेबाक चाही। आ रातिमे सुतै कालमे कहलखिन, रातिमे सुतै कालमे आस्तिक मुनिके नाम लेबाक चाही। 10 बेर कम से कम नारायण नाम लऽ कऽ सुतबाक चाही। की नाम लऽ कऽ? कम से कम, ओना अहाँके जतेक मोन हुए से नाम लेबाक चाही। रातिमे सुतै कालमे अगस्त जी के नाम लेबाक चाही। रातिमे सुतै काल मुचकुंद जी के नाम लेबाक चाही। अगर नींद नहि होइए तो मुचकुंद जी के नाम लिअ। बड़ा सुतक्कर लोक छलखिन हेँ। सुतक्कर लोक सब नाम लेलासँ नींद अपने आप आबि जाइ छै, गोली नहि खाय पड़त। अगस्त जी के नाम लेबाक चाही। कुंभकर्ण के सेहो नाम लिअ। कुंभकर्ण के नाम लेलासँ दूटा फायदा छै। की फायदा? नींद सेहो खूब हैत आ भोजन यदि केहनो कड़गर भऽ गेलै तऽ पचि जायत। मंत्र देलखिन हेँ, भोजन केलाके बाद एहि पेट पर 5 बेर हाथ फेरबाक चाही। अगस्त्यम कुंभकर्णम च शनिम च वडवानलम आहार परिपाकाय भीमम पंचमम जपेत। यदि अहाँके लागि रहल है जे भोजन लगे बेसी करा गेल, बड आग्रह कऽ देलखिन, बेसी करा गेल, तऽ 5 गोटे के नाम लऽ कऽ पेट पर हाथ फेर दियौ। अगर ईटो खुआ गेल है तऽ ओ पचि जेतै। किनकर किनकर नाम कहलखिन? अगस्त जी के नाम लेबाक चाही। आतापी भक्षितो जेन वातापी च महाबल। आतापी वातापी के भक्षण करे वाला अगस्त जी महाराज। समुद्रो शोषितो जेन, समुद्र के पीबे वाला अगस्त जी के नाम। कुंभकर्ण जी के नाम, भगवान शैन के नाम, शनि देवता के सेहो, और अग्नि देवता। अग्नि देवता सनक पेट किनकर नमः रहते हैं? अग्नि स्वाहा, सोमाय स्वाहा। वो तो पूरा दुनिया के स्वाहा कर सकै छै। अग्नि देवता के नाम लेबाक चाही। आ पांचम देलखिन भीम के नाम लेबाक चाही। भीम के नाम लेला से सेहो भोजन। यदि अहाँके घरक सामान बार बार हरा जाइए, जेबी से सामान कतौ खसि पड़ैए या अनेरो कतौ चोराइए लैए कियो, बार बार अहाँके वस्तु हराइत रहैए, तकरो एकटा बड़ा सुंदर मंत्र देलखिन। यदि अहाँ ई मंत्र रातिमे पढ़ि लेलहुँ, अहाँके वस्तु नहि हरे। कफल कस्य तिस्रो भार्या दाहिनी मोहिनी सती यस्य स्मरण मात्रेण चौरो गच्छति निष्फलः। यदि चोरक बेसी आतंक है तो कफल्क नामक महात्मा, की नाम नाम रहे महात्मा का? कफल्क। कफल्क नामक एकटा ब्राह्मण रहे जिनका 3टा बियाह भेलनि, दाहिनी मोहिनी सती, 3टा पत्नी के नाम। तो कफल्क ऋषि के नाम ल लिया, हुनकर 3टा कन्या तीनों के नाम ल लिया, दाहिनी मोहिनी सती। ई नाम ल के यदि राति में सुति रहलहुँ, अहाँके कोनो भी वस्तु हरा नहीं सकैए। चोरो गच्छति निष्फल। यदि अहाँके घर में चोर चोरी करे ला तो आन्हर भऽ जेतै। यह मंत्रक साधना रहै छलनि महात्मा सबके। तो सुनैत भी महात्मा के केरा काटे लए गेलनि, आन्हर भऽ गेलै। ब्रह्मचारी बाबा के गेलनि एक बेर केरा घोर काटे के, लगमा के घटना कहि रहल छै। आओ केरा घोर अपन भगवान के लेल, भगवान के तो बड़ा हनुमान जी से डायरेक्ट गप होइ छलनि ब्रह्मचारी बाबा के। ब्रह्मचारी बाबा ब्रह्मचारी बाबा रहथिन, सामान्य संत रहथिन नहीं। तो बड़ा सुंदर केरा घोर जे मांगि लनि तकरा दऽ दै छलखिन, लऽ जाओ। लेकिन इच्छा रहै छलनि जे भगवान के भोग लागि जानि, ताहिके बाद अपन लोक अपन पावे। लेकिन रातिमे लनि चोरबैके लेल केरा के घोर, ओ केरा कटलकै, ओकरा रस्ते नहि देखाय, अनर भऽ गेलै। ओ केरा लेने पहुँचलनि गुरुजी लगमे, सरकार रास्ता नहि देखाय। होइत होइत बाबे लगमे पहुँच गेलनि, सरकार रास्ते नहि देखाय। कहलखिन कटवा केरा देखे तऽ रास्ता, पहिले भगवान के भोग लगाब तखन जाके ओकरा नेत्र एलै। तऽ ब्रह्मचारी बाबा ब्रह्मचारी बाबा रहथिन। तऽ ई मंत्र के साधना ऋषि मुनि महात्मा के रहै छलै। अहिल्या माता कहै छथिन जे बस एकटा हमरा वरदान दिअ। पद कमल परागा रस अनुरागा मम मन मधुप करे पाना, जहि पद सुर सरिता परम पुनीता, प्रगट भई शिव शीस धरी। अहाँके चरण कमल के दर्शन करे के लेल मन लालायित रहे। हमर मन रूपी भवरा अहाँके चरण कमल रूपी पुष्प के रस पराग के पीबे के लेल हरदम लालायित रहे। यह हमरा वरदान दिया, भगवान आशीर्वाद दिलखिन है। नारी अहिल्या, माँ अहिल्या अपना पति लग में पहुंच गए। गे पति लोग आनंद करी, आनंद करे के लेल पहुंच गए। महाराज गोस्वामी बाबा कहै छथिन एहन दयालु कृपालु भगवान ए जगत में कतऽ छथिन। देखो अस प्रभु दीन बंधु हरि कारण रहित दयाल, तुलसीदास सटता ही भजू छाड़ी कपट जंजाल। सब कपट जंजाल के छोड़ के सीताराम जी के भजन करू, या में भलाई हमर अहाँके। सीताराम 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 जय सीता, सीताराम सीताराम। यानी प्रेम से ताली बजाकर हरि बोल। सीताराम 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 सीता राम जय सीताराम, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम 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 जय सीताराम। सब गोटे अपना अपना मुंह से उच्चारण कऽ के जय सीताराम, केवल सुनबाक नहि छै, बजबाको छै। सीताराम सीताराम जय सीता, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम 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 जय हरि बोल। सीताराम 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 जय सीता, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम सीताराम सीता राम जय सीता, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम सीताराम सीता राम जय सीताराम, सीता सीताराम सीताराम जय सीताराम, सीताराम सीताराम सीता राम जय सीता, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम सीताराम सीता राम जय सीता, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम सीताराम सीता राम जय सीता, सीताराम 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 जय सीताराम, सीताराम सीताराम सीता राम जय सीता, सीताराम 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 जय सीताराम। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ऐसो को उदार जग माही, बिनु सेवा जो द्रवहि दीन पर, राम सरिस को नाही। ऐसो को उदार जग माही। एहि जगत में भगवान से बेसी कृपालु दयालु और के भऽ सकै छै? एहन भगवान के त्याग कऽ के हमर अहाँके मन बौआइए जगत में, ई हमर अहाँके दुर्भाग्य है। हमर अहाँके मन नहि कहि रहल है हमरा भजन करे के लेल, जप करे के लेल, कीर्तन करे के लेल। संसारक क्रियाकलाप में खूब मन लगैए। कबीर बाबा कहलखिन डर लागे और हंसी आवे, अजब जमाना आया रे, धन दौलत ले माल खजाना, बेस्या नाच नचाया रे। मुट्ठी भर साधु कोई मांगे, कहे न नाज नहीं आया रे। भंग तमाकू सुल्फा गाजा, सूखा खूब उड़ाया रे। कबीर बाबा कहै छथिन, गुरु चरणामृत ने मन धारे, मधुआ चाखन आया रे। उल्टी चाल चली दुनिया में, ताते जिय घबराया रे। जहां कथा होवे वहां श्रोता सोवे, भक्ता मूड पचाया रे। जहां होए कहीं स्वांग तमाशा, तनिक न नींद सताया रे। कहत कबीर सुनो भय साधो, का पाछे पछताया रे। डर लागे और हांसी आवे, अजब जमाना आया रे। ई कबीर बाबा के भजन छै। कते वर्ष पहिले ई बात लिख देलखिन। चरणामृत लोक के पसंद नहीं छै, भजन पसंद नहीं छै, प्रसाद पसंद नहीं छै। आ संसारक क्रियाकलाप जैसे किछु लाभ नहीं होय वाला छै। जैसे समाज के वातावरण दूषित हेतै, ओहि वातावरण के लोग खूब प्रचार प्रसार करे। भगवान कृपालु छै, दयालु छै, दीन बंधु छै। बिना कारण के भगवान दया करै छथिन, कारण रहित दया। एहन भगवान के चरण शरण ग्रहण करू, यह हमरा के जीवन के धन्यता है। भगवान गंगा के तट पर पहुंचलथि, गंगा स्नान कलथि, गंगा अवतरण के कथा विश्वामित्र जी महाराज के मुखारविंद से सुनलथि। बोले प्रेम से गंगा महारानी की जय हो। भगवान पहुंच गए मिथिला नगरी। मिथिला नगरी के शोभा केहन सुंदर छै से हमरा देखियौ। पुर नर नारी सुभग सुचि संता, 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 धर्मशील ज्ञानी गुणवंता, धर्मशील ज्ञानी गुणवंता, पुर नर नारी सुभग सुचि संता, पुर नर नारी सुभग सुचि संता, मंगलमय मंदिर सबके रे, मंगलमय मंदिर सबके रे, मंगलमय मंदिर सबके रे, मंगलमय मंदिर सबके रे, चित्रित जनुरतिनाथ चितेरे, चित्रित रतिनाथ तेरे, मंगलमय मंदिर सबके रे, मंगलमय मंदिर सबके रे, विश्वामित्र महामुनि आए, विश्वामित्र महामुनि आए, समाचार मिथिलापति पाए, समाचार मिथिलापति आए, इन प्रणाम चरण धरि माता के, प्रणाम चरण धरि माता, दीन्हि आशीष मुदित मुनि नाथा, दीन आशीष नहीं नहीं माता, एहि अवसर आए दो भाई, तेहि अवसर आए दो भाई, लेन प्रसून रहे दो भाई, लेन प्रसून रहे दो भाई, गए रहे देखन फुलवाई, गए रहे देखन फुलवारी, मंगलमय मंदिर, मंगलमय मंदिर सबके रे। मिथिला नगरी केहन लागि रहल है? कहलखिन ककरो घर नहीं देखलखिन, मंदिरे मंदिर देखलखिन। मने घर नहीं लागि रहल छै लोक के, लोक के मंदिर छै महाराज। लगे छै स्वयं कामदेव अपना हाथ से बनेने हो। एहन सुंदर सुंदर मूर्ति, चित्रकारी, गमला, क्यारी, जूही, चंपा, गुलजावरी, कनेल, अड़हुल, रंग बिरंग के फूल के फुलवारी लागल छै। बड़ा सुंदर महाराज। सुमन वाटिका बाग बना, विपुल विहंग निवास। सुंदर सुंदर फूल, सुंदर सुंदर वाटिका, फुलवारी। अपना एहिठमा लोग आइ काल्हि तऽ फुलवारी गेलै, फुलवारी लोग के लगाए। पहिले फूल लगबै के लोग के एतेक शौक होइ छलै, भगवान के लिए रंग बिरंग के फूल लगा, रंग बिरंग के वस्तु भगवान के लिए। बड़ा सुंदर महाराज। फूलत फलत सुपल्लवत सोहत पुड़ चहु पास। रंग बिरंग के महाराज बाजार देखलखिन। कुबेर सब सनक धनिक सेठ सब बैसल छै दोकान पर। एहन महाराज मिथिला नगरी, सभक नगर, सभक गांव, सभक घर बड़ा सुंदर लागि रहल छै। गामक लोक केहन छै तो पुर नर नारी सुभग सुचि संता, धर्मशील ज्ञानी गुणवंता। सब धर्मात्मा होइ छथि मिथिला के लोग, सब ज्ञानी होइ छथि। आइ कहलखिन ने प्रकाश भैया, अहाँ सबके तऽ 1 महीना होइए, हमरा सबके तऽ भरि साल चलिते रहै छै। मास्टर साहब अहाँके तऽ 1 महीना होइए, हमर सबके भरि साल पूजा पाठ चलिते रहै छै। वास्तविक बात छै, सनातन धर्म के यह तऽ खासियत छै महाराज जे हरेक दिन होली और हरेक दिन दीपावली छै। हरेक दिन होली, हरेक दिन दीपावली, हरेक दिन छठि छी। भोरे भोर उठि के सूर्य भगवान के अर्घ देबनि तऽ छठि भऽ गेल, भगवान के षोडशोपचार पूजा करबनि तऽ अबीर देबे करबनि तऽ होली भऽ गेल, भगवान के साँझ में दीप जरेबनि तऽ दीपावली भऽ गेल। ई तऽ हरेक दिन होइ छै हमरा। ई सनातन धर्म के खासियत छै। बोले प्रेम से सनातन धर्म की जय हो। सब संत छथि, विद्वान छथि, विदुषी छथि, सब धर्मात्मा छथि। बड़ा सुंदर महाराज एकटा बगीचा देखलखिन, ओहि बगीचा में जाके निवास केलथि। राजा मिथिलेश के पता चललनि, विश्वामित्र जी महाराज एलथि, मंत्रीगण के संग आबि के स्वागत केलखिन। किन्न प्रणाम चरण धरि माथा, दिन अशीष मुदित मुनिनाथ। कुशल प्रश्न करी बारही बारा, विश्वामित्र नृपहि बैठारा। हे जनक जी महाराज, अहाँ सब भांति ठीक से छी न, कुशल छी न, कुशल मंगल में कोनो कमी नहीं न? अनेक प्रकार के प्रश्न केलखिन हैं। ओहि काल में राम जी और लक्ष्मण जी दोनों गोटे बगले में एकटा फुलबारी रहे, ओ फुलबारी देखे के लेल भगवान गेल रहे। जकर जेहन स्वभाव रहे छै वह वस्तु के चयन करै छै व्यक्ति। जकर हृदय के सृष्टि जेहन ओकर दृष्टि तेहन, जकर दृष्टि जेहन तेहन सृष्टि, जैसी दृष्टि वैसी सृष्टि। तो भगवान तो अपने सुंदर छै तो सुंदरे चीज के देखथिन न भगवान। तैं भगवान के लेल सुंदर बन के रही, दुनिया के लेल सुंदर बनला से किछु नहीं वाला है। कतबो नीक बनबे तैयो लोग ऑब्जेक्शन करत, देखबै छै, देखबै छै तऽ देखबै छै, तोहर देह जरै छौ तऽ जड़ो। लेकिन भगवान के लेल सुंदर बन के रही, सदैव हृदयो से सुंदर बन के रही, बाहरो से सुंदर बन के रही। भगवान सुंदर वस्तु बनेलखिन दुनिया में, ताहिमे सबसे सुंदर वस्तु बनेलखिन भगवान मनुष्य के। एहन बन के रही जे अहाँके लोग देख के अहाँके आचरण करे, अनुकरण करे, हुनके जकाँ बनबाके हमरा जीवन। जय स्वामी विवेकानंद जी के जीवन सुंदर रहन, हृदय सुंदर रहन, तैं ने लोग कहै छै हम हुनका सनक बनब। हुनकर कहानी पढ़ायल जाइ छै विद्यालय में जेबै तो दुर्जन के कहानी नहीं पढ़ायल जाइ छै, श्रेष्ठ व्यक्ति के पढ़ायल जाइ छै। कियाकि श्रेष्ठ के आचरण सुंदर, व्यवहार सुंदर, संस्कार सुंदर, हुनकर हृदय सुंदर। तो सुंदर किम न सुंदरम। तैं यदि सुंदर बनवा के तो सुंदर चीज के देखू, यदि सुंदर बनवा के तो सुंदर व्यक्ति के संग करू। सुनबने जकर सब चीज सुंदर, ई नहीं कहलहुँ जे खाली मुंह मेकअप कऽ के बैस गेलहुँ है। बात पर ध्यान देवे, जकर हृदय सुंदर हो, आचरण सुंदर हो, व्यवहार संस्कार सुंदर हो, एहन व्यक्ति के संग करबै तऽ अपने आप सुंदर चीज अहाँके जीवन में आबि जायत। अलग से कलेक्ट नहीं करऽ पड़त, बस सिद्धांत के निश्चय करऽ पड़त। वह काल में भगवान आबि गेलखिन। श्याम गौर मृदु वयस किशोरा, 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 लोचन सुखद विश्व चित निकट बैठाए। विश्वामित्र निकट बैठाए। मूर्ति मधुर मनोहर जोरी, मूर्ति मधुर मनोहर जोरी। मूर्ति मधुर मनोहर देखी, मूर्ति मधुर मनोहर देखी। भयउ विदेह विदेह विषेकी, भयउ विदेह विदेह विशेष। मूर्ति मधुर मनोहर देखी, मूरति मधुर मनोहर देखी। भयउ विदेह विदेह विषेकी, भयउ भयउ विदेह विदेह विशेषी। उठे सकल जब रघुपति आए, उठे सकल जब रघुपति आए। विश्वामित्र निकट बैठाए, विश्वामित्र निकट बैठाए। विश्वामित्र निकट बैठाए। विश्वामित्र निकट बैठाए। श्याम गौर मृदु वयस किशोरा, लोचन सुखद विश्व चित चोरा। संपूर्ण विश्व के चित्त के चोड़बै वाला, मन के चोड़बै वाला हैं। तहिना मिथिला के सखी सबके मन मोहलक मोहना, मन के मोहे वाला, ते भगवान के नाम मनमोहन छी। मोहन मने मोह, मोह, मोहे वाला। कथी के मोहे वाला? हिनकर एकेटा काज छियै जे हिनका दिस तकै छथिन तिनकर मन के चोरा लै छथिन। सबके ओहि सभा में बैसल जतेक राजा महाराजा मंत्री तंत्री ऋषि मुनि सबके मन के चोरा लेलखिन। विश्वामित्र जी महाराज लग में बैसलखिन। मूर्ति मधुर मनोहर देखी, मन के हरण करे वाला, भयउ विदेह विदेह विषेखी। जे विदेह जी महाराज, जनक जी महाराज, ब्रह्म सुख में मग्न रहे वाला बैरागी व्यक्ति, जोगी व्यक्ति, विदेह व्यक्ति, जिनका राग रंग से कोनो मतलब नहीं आए, वो जनक जी महाराज के मन चंचल भ गेलै, अपना दिस खींच लेलखिन। भगवान के तऽ इएह स्वभाव छियनि, संपूर्ण विश्व के मोहि लै छथिन। इनहि बिलोकत अति अनुरागा, बरबस ब्रह्म सुखई मन त्यागा। जे निर्गुण निराकार परमात्मा के सत्ता में अपन मन के डुबा के राखे वाला जनक जी महाराज, वो कहै छथिन विश्वामित्र जी से, के छथिन? हिनका देख के लगे हिनका दिस देखते रही हरदम। मुनिकुल तिलक की नृपकुल बालक, ई महात्मा के संतान छियत कि राजा के संतान छियत? कियाकि महात्मा के संतान जकाँ स्वरूप लगै छै, लेकिन वेशभूषा तऽ राजा महाराजा के छै। अथवा भगवान ब्रह्मा जी समस्त वेद जिनका नेति नेति कहै छथिन, वह परब्रह्म नहि तऽ आबि गेलखिन दूटा रूप धारण कऽ के। विश्वामित्र जी कहलखिन, अहाँके मन असत्य नहि कहि सकै। हे जनक जी, अहाँके मन असत्य नहि कहैया। हिनकर तऽ स्वभावे तेहने छनि जे एक बेर तकै छनि से हिनके भऽ जाइ छै। ई दशरथ जी महाराज के पुत्र छथिन। बात के झाँपि देलखिन, कियाकि बहुत लोक रहे ने, आ जनक जी महाराज के संकेत में बुझाइए देलखिन। ई दशरथ जी महाराज के पुत्र छथि और यज्ञ के रक्षा करे ले आयल रहे। तारका के वध केलथि, मारीच सुबाहु के संहार केलथि, 60 करोड़ सेना के संहार केलखिन। रास्ता में नारी अहिल्या के पवित्र कऽ देलखिन। एते काज करैत एलथि, आब तऽ हल्ला भऽ गेलै जनकपुर में। इनकर जे स्वरूप देखै छथिन से तकिते रहि जाइ छथिन। तैं मिथिला के सखी सब एकटा बियाहक गीत छै, ओ गीत भले अहाँ सब कहे, लेकिन हमसब तऽ गाबिए दै छियै कहुना के। कंठ नहियो छै बढ़िया तैयो नहीं, ठीक छै। दूसरे बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। सिया के सजन माँ संग, सिया के सजन माँ संग। दिवस गमायब सखिया दिवस गमायब है मन मोहलक मोहना हिनका बिना रहियो ने जा मन मोहलक मोहना इनका बिना रहियो ने जा मन मोहलक मोहना इनका बिना रहियो ने जाए मन मोहलक मोहना इनका बिना रहियो ने जाए मन मोहलक मोहना सिया के सजन माँ संग सिया के सिया के सजन माँ संग दिवस गमायब सखी है दिवस गमायब है मन मुगलक मुगना इनका बिना रहियो निजाम मन मुगलक मुगना इनका बिना रहियो निजाम मन मोहलक मोहना कभी ना रहियो निजाम मन मोहलक मोहना इनका बिना रहियो निजाम मन मुगलक मुगना। जुलमी नयन मा ओ जुलमी नयन जुलमी नयन मा जुलमी नयन मा सर बेधलक कर जवा सकी है बेधलक कर जवा सखी है बेधलक कर जवा है मन मोहलक मोहना मोह मन मोहलक दुल्हा टोन माल गौलैन मृदु मुस्काय मन मोहलक मोहना दोन माल गलक मृदु मुस्काय मन मोहलक मोहना इनका बिना रहलो ने जाय मन मोहलक मोहना इनका बिना रहलो ने जाय मन मोहलक मोहना सिया के सजन मा सिया के सजन सिया के सजन संग दिवस बितायब सखी है दिवस बितायब है मन मोहलक मोहना जय हो ओ मन मोहलक मोहना इनका बिना रहलो ने जाय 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 मन मोहलक मोहना एक घड़ी में सबके मन के मोहि लेलखिन महाराज मोहि लेलखिन सजनी मोर मनवा पहुनवा राघव सबके मन के मोहित कर लेलखिन महाराज। आब तऽ नगर में हल्ला भऽ गेलै। अब हल्ला भेलै तऽ लोकके इच्छा होइ छै जे हमहूँ कनि देखतियै, सबके सेहनता होइ छै। अब वीडियो कॉलिंग के जमाना तऽ रहै नहि, लाइव टेलीकास्ट के। तऽ भगत सबके मनमे अनुराग भेलनि, प्रेम भेलनि, सेहनता भेलनि, लालसा भेलनि। तऽ भगवाने ने जोगाड़ लगेथिन। भगत तऽ सेहनता करै छै, पूरा तऽ भगवान करै छथिन। भगत सब सेहनता केलकै, भगवान बुझि गेलखिन, कियाकि भगवान तऽ घट घट के वासी छथि। संकोच होइ छनि गुरुजी के केना कहबनि जे एतेक लोक सब वेट कऽ रहल छै सब देखै के लेल। तऽ कहलखिन नाथ लखनपुर देखन चाही। हे गुरुजी महाराज, यदि अहाँके आदेश होइ, लक्ष्मण जी के मन में इच्छा छनि कनि जनकपुर के दर्शन करी, लेकिन अहाँके डर से नहि कहि रहल छै। अहाँके यदि इच्छा हुए तऽ कनि घुमा दियनि, हिनका घूमैके मोन छनि अपना। लेकिन लक्ष्मण के नाम लगा के दोनों गोटे घूमे के लेल निकलखिन हँ तऽ जनकपुर में तऽ हल्ला भऽ गेलै महाराज। जे देखै छनि से देखते रहि जाइ छनि, और अंत में सब कहऽ लगै छथिन सखी से, जनक जी महाराज किया प्रतिज्ञा केलथि? जनक जी महाराज के तऽ चुपचाप ब्याह करा देबाक चाही। फेर एक गोटे कहै छथिन प्रतिज्ञा केने छथिन तऽ धनुष जे तोड़तै तकरे हेतै जानकी। तऽ गौ कह शंकर चाप कठोरा, हे श्यामल मृदुगात किशोरा। एहन भयंकर भोला बाबा के धनुष के चाप चढ़ा सके? और ई तऽ एतेक कोमल छथिन जे हिनका देख के तऽ कमलो लजा जाइ छै। देख के लजा जाला कुमुदनी। हिनकर जे रूप रंग छै, हिनकर जे कोमलता छै, डेगो उठबै छथिन ने तऽ भाल तिलक श्रम बिंदु सुभाय। गोस्वामी बा लिखलखिन है, फूल तोड़े काल में भगवान के एतेक परिश्रम भेलै ने, चेहरा पर पसीना आबि गेलै। सखी सब कहलखिन ई बात, अखन ने तीर मारि रहल छियै कोहबर घर में, लेकिन हमसब देखने रहियै अहाँके केहन पड़ोस रहे से फुलवारी में जखन फूल तोड़े आयल रही तऽ भाल तिलक श्रम बिंदु सुहाय। फूलो तोड़े में भगवान के ततेक परिश्रम भेलनि जे पसीना पसीना भऽ गेलै। काहे छूटल लीलार पर पसीना हो लाल, काहे छूटल लीलार पर पसीना, काहे छूटल लीलार पर पसीना हो लाल, काहे छूटल लीलार पर पसीना, छूटल लीलार पर पसीना हो लाल, काहे छूटल लीलार पर पसीना, काहे छूटल लीलार पर पसीना हो लाल, काहे छूटल लीलार पर पसीना। शरद के प्रभात रहे नाही दुपहरिया, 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 अरे नाही रहे जेठ के महीना हो लाल, काहे छूट लीलार पर पसीना, नाही रहे जेठ के महीना हो लाल पर लीलार पर पसीना, काहे छूटल लीलार पर पसीना हो लाल, काहे छूटल लीलार पर पसीना, काहे छूटल लीलार पर पसीना दुलार, काहे छूटल लीलार पर पसीना। जानकी जी के सुंदरता के सामने राम जी पसीना पसीना भर। काहे छूटल लीलार पर पसीना, शरद के प्रभात रहे नाही दुपहरिया। शरद ऋतु के समय रहे, जाड़क महीना रहे, कोनो जेठक महीना नहीं रहे, पसीना पसीना भऽ गेल रही। तो भगवान कहलखिन किया पसीना भेल रही? तो कहलखिन अपना से जोरगर लोग जे सामने में आबि जाइ छै तऽ लोग ने पसीना पसीना भऽ जाइए। हमर जानकी जी के देख के अहाँके बुझा गेल जे एते दिन ने सबके मन चोरबैत रहियै, अहाँके मन चोरा लेलथि जानकी जी, तैं पसीना नाही रहे जेठ के दुपहरिया हो लाल, काहे छूटल लीलार पर पसीना। एहन भगवान जनकपुरी में सबके दर्शन दिलखिन हैं। प्रातः काल भगवान गुरु जी के पूजा करे के लेल पुष्प आने के लेल बगीचा में गेलखिन हैं। वह काल में तेही अवसर सीता तह आई, तेही अवसर सीता तह आई, तेही अवसर सीता तह आई। गिरिजा पूजन जननी पठाई, गिरिजा पूजन जननी पठाई, गिरिजा पूजन जननी सखी सब सुभग सया, संग सखी सब सुभग सयानी। गावहि गीत मनोहर बानी, गावहि गीत मनोहर बानी। पूजा कीन अधिक अनुराग, पूजा कीन अधिक अनुराग। निज अनुरूप सुभग बरु मागा, निज अनुरूप सुभग वर मागा। भगवान पुष्प चयन करे के लेल फुलवारी में गेलथि। वह काल में जानकी जी सखी गण के संग गीत गबैत, गावहि गीत मनोहर बानी। गीत केहन हेबाक चाही जे मन के हरण कऽ लिअ। पार्वती जी के जतऽ मंदिर, ओहि बगल में सुंदर पोखरि, ओहि सरोवर में जाकर स्नान केलथि। पूजा किन्न अधिक अनुरागा, पूजा करे काल में हड़बड़ी नहीं हेबाक चाही, ताहि हिसाब से टाइम सेटिंग करू। पूजा जखन करे लए बैसी तऽ अधिक अनुराग पूर्वक पूजा करबाक चाही। खुरपी छुआ बोइन हुआ वाला पूजा नहीं। अगरबत्ती लिया चललो, पूजा जखन करी 5 मिनट करी, प्रेम से करी, नहीं करी नहीं करी छोड़ दिए। निज अनुरूप सुभग वर मागा। दोसर नियम, जखन कखनो कोनो देवता लग में जाए, कोनो भी इष्ट लग में जाए, तो हुनका से मांगी कना, कहलखिन जेहन अपन औकात रहे तहिना मांगी हुनका से, अपन बैलेंस देख के मांगी हुनका से। ई नहीं जे छी 6 फीट के मंगलो 32 फीट के, सम्राट नहीं सम्राट, जतनी टाक हाथ रह ततनी टाक न मोबाइल मंगबे, हाथ एते टाक मोबाइल कबे एते टाक दिया, सम्राट नहीं सम्राट। निज अनुरूप सुभग वर मागा। जानकी जी कहै छथिन हे पार्वती मैया, जे हमरा लेल नीक हेतै, जे हमरा लेल उचित हेतै से हमरा वरदान दिया। मने मंगलखिन नहीं, अहाँ तऽ जनिते छी अहाँ से हम की मांगू, अहाँ तऽ जगत के जननी छी, हमरा लेल जे नीक हेतै से अहाँ कऽ देबै। ई बात यदि भगवान के कहबनि ने तो बढ़िया जकाँ नीक करै छथिन, आ नहि यदि अहाँ अपन डिमांड करबै। एकटा लकड़हारा रहै, ओ जंगल में के लकड़ी काटे ले चढ़ के कटैत रहे लकड़ी, नीचा में रहे धार, टंगारी खसि पड़लै, काना लगलै। ओ जल के देवता वरुण देवता प्रकट भेलखिन, किया कनै छह सरकार, हमर टंगारी खसि पड़लै। केहन छल टंगारी? कहलकै अपने सनक टंगारी रहे, लोहा के। घुसि के निकालखिन सोना के टंगारी, ओ कहलकै नहीं सरकार ई हमर नहीं रहे। फेर घुसलखिन चांदी के टंगारी, इहो नहीं। फेर घुसले निकालखिन ई, हाँ सरकार यह हमर यह। वरुण देवता ओकर ईमानदारिता पर प्रसन्न भऽ के सोनो के टंगारी चांदियो के टंगारी अपन जे रहे सेहो दऽ देलखिन। ओकर भाय के पता चललै हमर भैया के देख संपत्ति कतऽ से आबि गेलै, एलनि भाज लगेलकै, कहलकै टंगारी खसि पड़लै, ओ अपन आबि जेन से खसा देलकै, चिचिया लागल। वरुण देवता प्रकट भेलखिन, की हरेला टंगारी? ओ तुरंत निकालखिन सोना के, हाँ सरकारी है। कहलखिन इहो तोहर नहीं छियो, ओहो गेल, ओहो लग चलि गेलखिन। ओ जे रहे से ओ बेचारा कनैत कनैत आयल भैया लग, भैया ओहो चलि गेल। कहलखिन तऽ लोभ नहि ने करबाक चाही तोरा। तऽ निज अनुरूप सुभग बर मागा। एकटा सखी फुलवारी देखे लए गेल रहथिन और ओहि काल में हुनका राघवेंद्र सरकार और लखन लाल के दर्शन भऽ गेलै। दौड़ केलखिन जानकी जी के कहै लए, जानकी जी दौड़ल एलै तो भगवान के दर्शन करै लए, और भगवान के दर्शन दर्शन भऽ रहल छनि महाराज। लता भवन ते प्रगट भे ते अवसर दो भाई, निक से जन जुग विमल विधु जलद पटल बिलगाय। जना साक्षात मान सरोवर से कमल के पुष्प सूर्य उदय भला पर प्रस्फुटित भऽ के प्रकट होइ छै महाराज, तहिना भगवान फुलबारी में आइ सीताराम जी के दर्शन भेलनि। सिय शोभा ही बरणी प्रभु आपन दशा विचारी। जानकी जी के दर्शन कऽ के भगवान मोहित भऽ गेलथि, भगवान व्याकुल भऽ गेलथि। एतेक दिनका बाद प्रिया प्रियतम सरकार के दर्शन भेलै। राम सिया के मधुर मिलन में, राम सिया के मधुर मिलन में, फुलबाड़ी मुस्काए कोयलिया कजरी गावे, कोयलिया कजरी गावे, ओ कोयलिया कजरी गाए, हो हो कोयलिया कजरी गाए। राम सिया के मधुर मिलन में, राम सिया के मधुर मिलन में, फुलबाड़ी मुस्काए कोयलिया कजरी गावे, जय हो कोयलिया कजरी, ओ कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी गाए। फूल तोड़ने गए राम जी, गिरजा पूजन चली जानकी, फूल तोड़ने चले राम जी, गिरजा पूजन चले जानकी, गिरजा पूजन चली जानकी, गिरजा पूजन चले जानकी। पायल की झनकार से इनके, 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 मन में हर्ष जगाए कोयलिया कजरी गाए, हो कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी गाए। हरि बोल। निस दिन चंदा उगे सावन, जहाँ पसारा प्रेम राम ने, राम चारा उगे सावन, जहाँ पसारा राम ने, चौबीस चंदा उगे सावन, जहाँ पसारा प्रेम राम ने, चौदस चंदा उगे सामने, जहाँ पसारा प्रेम राम, ओ जहाँ पसारा प्रेम राम ने, जहाँ पसारा प्रेम राम ने, नैनन बैनन दोनों रस झूमे, नैनन बैनन तो रस झूमे, नैनन बैनन दोनों रस झूमे, नैनन बैनन दोनों रस झूमे, झूम झूम झहराए कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी गाए, ओ कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी गाए। राम सिया के प्रथम मिलन में, राम सिया के प्रथम मिलन में, राम सिया के मधुर मिलन में, राम सिया के मधुर मिलन में, फुलबारी मुस्काए कोयलिया कजरी गाए, ओ कोयलिया कजरी गाए, ओ कोयलिया कजरी गाए, कोयलिया कजरी गाए। गोरे वरण राम जी शोभे, श्यामल वरण राम जी शोभे, गोरे लक्ष्मण भाई, श्यामल वरण राम जी सोए, गोरे लक्ष्मण भाई, ओ श्यामल वरण राम जी सोहे, गोरे लक्ष्मण भाई, ओ श्यामल तजी गए। सिय शोभा ही बरनि प्रभु आपन दशा विचारी। बोले सुचि मन अनुज सना बचन समय अनुहारी। जानकी जी केहन सुंदर छथि, राम जी केहन सुंदर छथि। सुंदरता कहू सुंदर करई, जे सुंदरतो के सुंदर करे वाला छथि ओ सीताराम जी छथि। छवि गृह दीप शिखा जन बरई। भवन बड़ सुंदर छै, शीश महल छै महाराज। शीश महल ओहिना चमकैत रहै छै, देखबाक तऽ लगमा में जाके देखियौ शीश महल। राघवेंद्र सरकार जी के शीश महल, शीश महल बनलै ने, तऽ शीश महल तऽ ओहिना चमकै छै, आ ताहिमे यदि दीप केओ जरा दो और सुंदरता बढ़ि गेलै कि नहि बढ़ि गेलै? ठीक तहिना अहाँके मनुष्य जीवन बड़ सुंदर भेटल है, एहिसँ सुंदर ककरो जीवन नहि छै, लेकिन यदि अहाँके जीवन में सीताराम जी आबि गेला तऽ और सुंदर भऽ जेतै महाराज। ताहि दुआरे जीवन के यदि अति सुंदर करबाक है तऽ हिनका हृदय में बसा लिअ। भगवान तऽ देखलखिन तऽ देखते रहि गेलखिन। पाछू में लक्ष्मण जी खांसी कऽ देलखिन। लक्ष्मण जी पाछू में अचानक मन हड़बड़ा गेलनि राम जी के। लक्ष्मण जी तऽ बुझि गेलथि सबटा गप। तऽ समय के कनि अनुसार राम जी व्याख्या केलखिन है। लक्ष्मण जी तात जनक तनयाय हसोई, धनुष यज्ञ जहि कारण होई। यह जानकी जी छे जनक जी महाराज के सुपुत्री, जिनका कारण धनुष यज्ञ हेतनि। माता जी पठेलखिन पार्वती जी के पूजा करे के लेल, कियाकि काल्हि समय नहीं भेटतनि। कहलखिन भैया अहाँके एतेक डिटेल में सबटा बात जनक जी अपने कहलथि कि सुनै ना भैया, ई बात बुझलियै केना? ई जनक जी महाराजे के बेटी छथिन, बड़ा बढ़िया जकाँ भाँज पता अहाँके चलि गेल। ऐसा आगू कहियौ सरकार। भगवान कहलखिन ठीके सबटा बात बुझि गेलै, हमर दोनों गोटे के प्रेम बुझि गेलखिन। तऽ राम जी कहै छथिन लक्ष्मण जी रघुवंश निकर सहज सुभाऊ, मन कुपंथ पग धरैन का। हम रघुवंशी वीर छी, रघुवंश के जे वीर होइ छथि हुनकर मन कखनो कुमार्ग पर नहीं जाइ छै, गलत रास्ता पर नहीं जाइ छै। मोहि अतिशय प्रतीति मन केरी, जेहि सपनेहु परिणारिण हेरी। हमरा मन पर अत्यंत विश्वास है, आइ तक हमर मन कखनो सपनों में परस्त्री दिस नहीं गेल, सपनों में कखनो परस्त्री दिस नहीं गेल हमर मन, तैं हमरा पर अहाँ विश्वास करू महाराज। एहि तरह दुनू गोटे के भेंट भेलनि हैं। भगवान के बड़ा सुंदर स्वरूप छनि। मोर पंख सिर सोहत नीके, गुच्छ बीच बिच कुसुम कली के। भगवान सुंदर पगड़ी पगड़ी पहिरने छथि, ओहि पगड़ी में मोर के पंख छनि, कुसुम के फूल लागल छनि, मस्तक पर सुंदर भगवान के केसर तिलक छनि, नेत्र महाराज कमल लाल कमल के समान नेत्र छनि, बड़ा सुंदर भगवान के स्वरूप छनि, कंठ में भगवान तुलसी के माला धारण केने छथि। नख सिख देखी राम के शोभा, सुमिर पिता पनुमन अति शोभा। जानकी जी राम जी के दर्शन केलखिन है, फिर अचानक स्मरण लेने हमर पिताजी तो प्रतिज्ञा केने छथिन, केना भेटथिन हमरा, ई भेटनाइ बड़ा कठिन छै। दौड़ के गेलखिन पार्वती मैया लग में, जिनकर पूजा कऽ के आयल रहथिन, और ओ महाराज दौड़ गेलखिन पार्वती मैया लग में, हुनकर पूजा करे लगलखिन। जय जय गिरिवर राज किशोर, जय जय गिरिवर राज किशोरी, जय जय गिरिवर राज किशोरी, जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद चकोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी, जय गज बदन सडानन माता, जय गज बदन सदानन माता, जगत जननी दाता। गाता। जगत जननी दामिनी दुति गाता। जय जय गिरिवर राज किशोरी। जय जय गिरिवर राज किशोरी। बड़ा प्रेम पूर्वक जाकर पार्वती मैया के पुनः पूजा केलखिन। हे पार्वती महारानी, हे जगत जननी, जगत पर अहाँ के शासन है, अहाँ भोला बाबा कर धांगनी छी, सब पर शासन करे वाली, अपन इच्छा के अनुसार चले वाली, जे अहाँ के चरण कमल के सेवा पूजा करे छथि ओ सब किछु प्राप्ति कऽ लै छथि। देवी पूजी पद कमल तुम्हारे, सुर नर मुनि सब हो ही सुखारे। देवतो अहाँके पूजा करै छथि, सुर नर मनुष्य सेहो अहाँके पूजा करै छथि, मुनि महात्मा सेहो अहाँके पूजा करै छथि। हमर मनोरथ कहाँ बढ़िया जकाँ बुझै छियै। मोर मनोरथ जान हुनी के, बसहु सदा उरपुर सब ही के। सबके हृदय में वास करे वाली है भगवती जगदम्बा, हमर मन के मनोरथ के पूरा कऽ दिया। पार्वती मैया प्रसन्न भऽ गेलखिन, प्रगट भऽ के गर्दन के माला उतारि के पहिरा देलखिन जानकी जी के। मन जाहि राचे मिलहि सोबर, सहज सुंदर सावरो करुणा निधान सुजान सी सरेह जानत राम जी। भाति गौरी असीस सुनि सी सहित हर चितरी। तुलसी भवानी पूज पुनि मुदित मन मंदिर चले। मन जाहि राचे मिलहि सोबर, सहज सुंदर सावरो करुणा निधान सुजान सील सनेह जानत राम रो। स्नेह जानत राम रो स्नेह जानत राम रो। पार्वती जी कहै छथिन, हे जानकी जी, अहाँके मन के बात, अहाँके मनक बात हम बुझै छी और ओहो बुझै छथिन। मन जाहि राचे मिलहि सोबर, अहाँके मन में जे कामना है वह पति वह स्वामी अहाँके भेटतै। नारद जी के वचन कखनो मिथ्या नहीं होइ छै। नारद वचन सदा सुचि साचा, सोबर मिलहि जाहि मन राचा। जे अहाँके मन में कामना है वह पति भेटतै, अहाँ चिंता नहीं करू। जानी गौरी अनुकूल, जानकी जी अनुकूल छथिन, जानकी जी पर अनुकूल छथिन पार्वती मैया। हैया सिय हिय हर सुन जाय कही, एतेक हर्ष भेलै ने के कहि सकै। मंजुल मंगल मूल, बाम अंग फड़कन लगे। स्त्री के बाम अंग फड़कै छनि तऽ शुभ होइ छै, पुरुष के दहिना अंग फड़कै छनि तऽ शुभ होइ छै। आ जार भेला पर ओनाहियो फड़कैत रहै छै तऽ से बेसी अपन फड़कि रहल है बहुत दिन से, ठंडा लागि गेला से सेहो फड़कै छै अंग से। लोकके टेंशन भऽ जाइ छै, तैं हमरा सबके कहऽ पड़ैया। जाड़ मासमे आँखि फड़कऽ लागत, देह फड़कऽ लागत, ओहि कलामे ई नहि मनमे सोचि लेबै जे भाई बड़ी दिनसँ फड़कि रहल है बामा, कहीं गड़बड़ नहि होइवला छै। बेसी फड़काय तऽ डॉक्टर साहब लगमे चलि जाय। शुभ और अशुभ के सूचना देवला जे अंग छै से क्षणिक काल के लेल फड़कै छै, बेसी काल नहि, फड़कल बंद भऽ जाय। जानकी जी आबि कऽ माँ के सबटा बात कहि देलखिन हेँ। भगवान सेहो आबि कऽ गुरुजी कहलखिन, गुरुजी कहलखिन सुफल मनोरथ हो तुम्हारे, राम लखन सुनि भय सुखारे। सबटा बात गुरुजी से जे जे देखलखिन, जे जे सुनलखिन, जे मन में भेलनि सब बात कहि देलखिन गुरुजी के। गुरुजी कहलखिन अहाँके मनोकामना भगवान पूरा करैत। रात्रि शयन भोजन इत्यादि करै छथि। प्रातः काल जनक जी महाराज के दरबार लगलनि। बंदी जन सब आबि कऽ महाराज वृंदावली बखान करै छथिन। भगवान जखन सभा में एलखिन तऽ जिनकी रही भावना जैसी प्रभु मूर्ति देखी तिन तैसी, सब अलग अलग भावना से भगवान के दर्शन करै छथि। देखई रूप महारण धीरा, योद्धा सब देखलखिन बड़का योद्धा, राजा देखलखिन महाराज दुष्ट सब देखलखिन काल। मने सब अलग अलग भावना से। आ मिथिला के लोक देखै छथिन तऽ होइ छनि कहिया से कुटमैती हिनका सने भऽ गेल हुए, एहन पाहुन जकाँ भाव लागि रहल छै। जनक जाति अवलोक कहीं कैसे, सजन सगे प्रिय लागही जैसे। जीवन में कखनो कखनो देखबै कि ककरो देखला से अहाँके लागत जे कहिया से जान पहचान हिनका से हुए, एहन लोक के अनुभव भऽ जाइ छै। तऽ कहलखिन महाराज जन्म जन्मांतर के संबंध होइ छै, एक जन्मक संबंध तऽ होइ नहि छै। बंदी जन सब आबि के वृदावली बखान केलखिन हँ, भगवान के उच्च मंच देल गेलनि। सब मंचन ते मंच एक सुंदर विशद विशाल, सबके लेल सामान्य सिंहासन, लेकिन विश्वामित्र जी महाराज के लेल महासिंहासन। महासिंहासन किए तो भगवान जे पर बैसथिन से तो सिंहासन बढ़िया हेबाक चाही, अपना से नमहर हेबाक चाही, ऊंच हेबाक चाही। तो भगवान के सिंहासन उच्च देल गेलनि हँ। जानकी जी के आगमन भेलनि हँ। जानकी जी के सुंदरता के देख के राजा महाराजा टकटकी लागि गेलनि हँ। बंदी जन सब आबि के बखान करै छथिन। बोले बंदी वचन बर सुनहु सकल महिपाल, पन विदेह कर कहीं हम भुजा उठाए विशाल। बंदी जन बजलखिन नगारा पर चोट पड़ले महाराज, द्वंद्व बाजऽ लगले सभा के बीच में। रावण बाण महाभट भारे, देखी सरासन गवही सिधारे। सोई पुरारी को दंड कठोरा, राज समाज आज जोई तोरा। ई जे धनुष है, ई धनुष के जे बल छे राहु के समान कठोर छे। यदि अहाँ के भुजा के बल चंद्रमा के समान है, ई महादेव के धनुष छियनि कठोर भयंकर, बड़का बड़का राक्षस सब एकरा नहीं उठा सकल। रावण सनक त्रिभुवन विजयी लंकेश रावण बाणासुर आबि के छू के चलि गेला। त्रिभुवन जय समेत वैदेही, बिनहि विचार बरे हटते ही। जे केओ धनुष को उठा के तोड़ देथिन, प्रत्यंचा चढ़ा देथिन, जनक जी महाराज निर्विरोध अपन बेटी हुनका सौंप देथिन महाराज। ई सुनैत देरी ओहि सभा में बैसल राजा महाराजा सब दौड़ पड़ला। तमक ताक तक शिव धनु धरही, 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 तमक ताक तक शिव धनु धरही। उठैन कोटि भात बल करही, उठैन कोटि भात बल करही, उठैन कोटि भात बल करही, उठैन कोटि भात बल करही। जिनके कछु विचार मन माही, जिनके कछु विचार मन माही, चाप समीप न जाहि जाहि, चाप समीप महीप न पाही, चाप समीप महीप न जाहि, चाप समीप महीप न जाहि। दौड़ के जाइ छै धनुष को उठबै के लेल राजा महाराजा सब, लेकिन उठेने तऽ दूर के बात छियै, तिल मात्र हिला नहि सकलखिन ओहि धनुष के। ई दृश्य जखन देखलखिन तऽ कतेक राजा तऽ दूरे से प्रणाम दंडवत, सरकार हमरा बुते नहि हेतौ, जाके अपन बैस गेलै। लेकिन जे दुष्ट राजा सब रहे ओ जे जखन देखल कि असगरे असगरे नहि, तऽ सब गोटे कहलकै मिल जो। भूप सहस दस एक ही बारा, भूप सहस दस एक ही बारा, भूप सहस दस एक ही बारा, भूप सहस दस एक ही बारा। 10,000 राजा एके बेर मिल के गठबंधन कऽ के पहुंच गेलै, एके बेर उठा ले। भूप सहस दस एक ही बारा, भूप सहस दस एक ही बारा, लगे उठावन टरई न तारा, लगे उठावन टरई न तारा। डगईन शंभु सरासन कैसे, डगईन शंभु सरासन कैसे, कामी बचन सती मन जैसे, कामी बचन सती मन जैसे। एके बेर मिल के गेलै जे धनुष को उठा के तोड़ि देबै। एकटा बुढ़वा कहलकै एकटा बात पहिले फरिछा, यदि कहीं धनुष उठि गेलो तऽ कनिया ककर हेतौ से कह। कहलकै जकर होय होय नहि होय, तोहर तऽ नहिए हेतौ, तू बूढ़ छियै। अभी बुढ़वा के मन होइ छै हमहूँ बियाह करी, किया ले ई कंपटीशन में, डाँड़ ताँड़ लचकि जेतौ, कात जा कात जा। कहलकै नहि हमहूँ कात से कतौ से धेने रहबै, हमरो मोन होइए। चलता सब मिल के गेलै उठबै के लेल धनुष, क्या उठते खसि पड़लै बुढ़वा के डाँड़। डाँड़मे चोट लगलै, आबि कऽ बैस गेल। लोक सब कहलकै तोरा तऽ कहै छलियौ नहि जाय लए, अनेरो गेलहुँ। आब तऽ महाराज सबके मोन लटकि गेलै। जनक जी महाराज के बड़ा कष्ट भेलै। तजहु आस निज निज गृह जाहू, लिखा न विधि वैदेही विवाहू। हे देश देशांतर के राजा महाराजा, अहाँ सब अपन कीर्ति के कलंक लगा लेलहुँ, वीरता के डींग हाँकै छलहुँ, समाज में देश में कहै छलियै हम वीर छी, लेकिन आइ पता चलि गेलै सभा में कतेक वीर लोक सब छलै। आइ हम बुझि गेलियै धरती वीर सब हीन भऽ गेल, खाली भऽ गेल, वीर विहीन मही मैं जानी। तजहु आस जाओ सब गोटे अपना अपना गाम पर में। जनक जी महाराज के बड़ा कष्ट होइ छै। यदि प्रतिज्ञा के त्याग करब तो पितर सब नरक में चलि जेतै, और अगर प्रतिज्ञा के राखब तो बेटी कुमारि घर में रहत। जनक जी महाराज के आँखि से नोर बहऽ लगलै कि हमर बेटी के लेल भगवान बर नहि बनेलखिन। लोक सब तऽ जे सुनलकै, जे कायर रहै, ओकरा सबके तऽ बर्दाश्त भऽ गेलै भाई। लेकिन ओहि सभा में लक्ष्मण जी सेहो रहथिन बैसायल, और लक्ष्मण जी महाराज के भ्रकुटी टेर भऽ गेलनि। कही जनक जसि अनुचित वाणी, कही जनक जसि अनुचित वाणी, विद्यमान रघुकुल मन जानी, विद्यमान विद्यमान रघुकुल मन जानी, कही जनक जसि अनुचित वाणी, कही जनक जसि अनुचित वाणी, विद्यमान रघुकुल मन जानी, विद्यमान रघुकुल मन जानी। सुनहु भानुकुल पंकज भानु, सुनहु भानुकुल पंकज भानु, कहो सुभावन कछु अभिमानु, कौन स्वभाव न कछु अभिमानु। जो तुम्हारी अनुशासन पावो, जो तुम्हारे अनुशासन पावो, कंदुक इव ब्रह्मांड उठावो, कंदुक इव ब्रह्मांड उठावो, काचे घट जिम डारो फोरी, काचे घट जिम डारो फोरी, सके मेरु मीलक जिम तोरी, सकौ मेरु मोलक जिम तोरी। तब प्रताप महिमा भगवाना, तब प्रताप महिमा भगवाना, ओ बाबू रो पिनाक पुराना, ओ बाबू रो पिनाक पुराना। कमल नाल जिम चाप चढ़ावो, कमल नाल जिम चाप चढ़ावो, जो जन सत प्रमाण ले धावो, जो जन सत प्रमाण ले धावो। लखन सकोप बचन जब बोले, लखन सकोप बचन जब बोले, डगमगानी मही थी गज डोले, डगमगानी मही थी गज डोले। ओ लखन सकोप बचन जब बोले, लखन सकोप बचन जब बोले। लक्ष्मण जी महाराज का आवेश आबि गेलनि। लक्ष्मण जी कूदि गेलखिन सभा के बीच में। कही जनक जसि अनुचित वाणी। हे जनक जी महाराज, जे सभा में रघुवंश सूर्यवंश रघुकुल के एकोटा वीर बैसल हो, ओहि सभा में एहन अनर्गल प्रलाप नहीं करबाक चाही। रघुवंशी वीर राघवेंद्र सरकार विद्यमान छथि, और अहाँ कहि देलियै धरती वीर से खाली भऽ गेल। ई पुरनका धनुष के देखा के प्रतियोगिता कऽ रहल छी। अरे एहन धनुष तऽ बच्चा में हम कतेक तोड़ने है। यदि हिनकर आदेश हो, जेना बच्चा सब गोबर छत्ता के कुकुर मुत्ता के थकुच दै छै बरखा के समय में, कचका घैला के जेना लोग रौद दै छै, तहिना एकरा तोड़ि सकै छी। जेना पोखरि से कमलगट्टा के उखाड़ि के बच्चा सब ओकरा खंड खंड कऽ दै छै, ठीक तहिना एहि धनुष के तोड़ि सकै छी। अगर हिनकर आदेश हो, एहि धनुष के के कहे संपूर्ण धरती के गेंद जकां उठा सकै छी। और यदि हिनकर आदेश हो तो जो जन सत प्रमाण ले धाबो, सत मने 100, जोजन मने 12 किलोमीटर, एक जोजन 1200 किलोमीटर तक एहि धनुष के उठा के दौड़े चलि जाय, हमरा किछु नहि हैत। और यदि हमरा बुते नहि कयल हैत, हम कैल से क्षत्रिय ने, रघुवंशी वीर ने, तोरो छत्रक दंड जिमी, तब प्रताप बलनाथ, जौन करो प्रभु पद सपथ, कर्ण धरो धनुहार। रघुवंशी वीर रघुकुल मणि राघवेंद्र श्री राम जी के चरण के सौगंध हम लक्ष्मण खाई छी, अगर ये धनुष के हमरा उठायल नहीं है तो जीवन में कहियो धनुष के स्पर्श नहीं कर। जाके बजलखिन, पूरा धरती हिल गेलै महाराज, दसो दिशा अपना धूरी पर से भेलै जे प्रलय आबि जेतै महाराज। ओहि बीच सभा में बैसल राजा महाराजा सब डरा गेल। जनक जी महाराज के संकोच भऽ गेलनि, लेकिन जानकी जी के मन में हर्ष भऽ गेलनि, वाह दियर हो तऽ एहन। जानकी जी के सियहि हरस जनक सकुचाने, सकल लोक सब भूप डराने। राजा सब तऽ डरा गेली, छोड़ा नहीं चोलंगिया मिट जाइ छियै। ई पतरकी मिरचाइ। लेकिन जानकी जी के हर्ष भऽ गेलनि, हमर दियोर हमर नाक राखि लेलथि। आब तऽ महाराज भगवान के भेलनि जे कहीं धनुष तोड़ि नहि देथिन। भगवान सरिया के बजे मरो उगता जाइ छी बहुत जल्दी। अरे अपना सबके नहि कहलखिन, वीर विहीन मही में जानी। ई धरती पर जे लोग सब ऐसे वीर विहीन भऽ गेल, हमसब तऽ मंच पर बैसल छी, अपना सब मंच पर छी, अपना सबके नहि कहलथि। हमसब कॉम्पिटिशन में आयल छियै। अहाँके पत्र भेटल छलै लक्ष्मण जी? कहलखिन से तऽ नहि भेटल रहै। तखन जकरा सबके पत्र दऽ कऽ बजेने रहथिन आ से जे कर्मक नहि भेलै तऽ लोक हेतै कि नहि कष्ट भेल? बजेबो केलहुँ, कोनो कर्मको लोक नहि। तखन लक्ष्मण जी के भेलनि जे विश्वामित्र जी महाराज समय देखलखिन। विश्वामित्र समय शुभ जानी, विश्वामित्र समय शुभ जानी, बोले अति स्नेहमय बानी, बोले अति स्नेहमय बानी, उठहु राम भंजहु भव चापा, उठहु राम भंजहु भव चापा, मेटहु तात जनक परितापा, मेटहु तात जनक परितापा। सुनि गुरु बचन चरण सिर नावा, सुनि गुरु बचन चरण सिर नावा, हरस विषादन कछुर आवा, हरस विषाद न कछुर आवा। विश्वामित्र जी समय देखलखिन पतरा, बिना मुहूर्त काज नहि करबाक चाही। विश्वामित्र जी कहलखिन ई सब कतबो अंगना लेते तऽ समये नहि रही टूटैके, आब समय भेलै धनुष टूटैके। समय देखलखिन, शुभ मुहूर्त देख कऽ, दिक्शूल देख कऽ, राहु काल के विचार कऽ के कहलखिन राम जनक जी महाराज के चिंता के दूर कऽ दियौ। राम जी के नहि हर्ष भेलनि नहि विषाद भेलनि। गुरु जी के प्रणाम केलखिन। उदित उदय गिरि मंच पर रघुबर बाल पतंग, बिकसे संत सरोज सब हर से लोचन भृंग। आब तो सखी सब जिनका आँखि में नोर बहैत रहनि एते काल, सुनैना मैया के आँखि में नोर बहैत रहनि, ओ सब अपन आँखिक नोर के पोछऽ लगलखिन। लेकिन जे बेसी भावुक लोक सब, मिथिला के लोक सब, कहू तऽ एहि धिया पुता के बुते हेतै ई तोड़ल? जनक जी महाराज किया ने मना करै छथिन? ई बहुत कोमल छथि, कहीं डाँर तार लचकि जेतनि तऽ गड़बड़ा जेतै सिस्टम। धनुष तऽ बड्ड भारी छै, केना टूटतै महाराज? जानकी जी जखन देखलखिन राम जी के जाइत तऽ महाराज ओ देवता पितर सबके मनाबऽ लगलखिन। गणनायक वरदायक देवा, आजु लगे किन्ह तू सेवा। हे गणेश भगवान, राम जी जा रहल छथिन धनुष तोड़े के लेल, धनुष के तोड़बा देबै, कनि सहायता करू हमर। भगवान मोने मन कहलखिन कहू ई गणेश जी एथिन धनुष तोड़े ले, गणेश जी के मना रहल छथिन जानकी जी, तोड़े ले जाइ छी हम, मना रहल छथिन गणेश भगवान। फेर महादेव के मनाबै छथिन। मन ही मन मनाव अकुलानी, होहु प्रसन्न महेश भवानी। कहलखिन कहू देखियौ अब गणेश जी के भऽ गेलनि तऽ भोला बाबा पार्वती मैया के मनाबऽ लगलखिन। ओहो से नहीं महाराज टूटले। भगवान ठार छथिन धनुष लग में जाके, भगवान ठार भऽ गेलखिन, ताकऽ लगलखिन चारू दिस, देखिए लोक सबके मोन की छै। अनेक देवी देवता के शरण में गेलखिन जानकी जी, लेकिन धनुष नहीं टूटले। अंत में जानकी जी की कहलखिन तो भगवान सकल उर्बासी, करिहि मोहि रघुबर के दासी। भगवानी भगवान शिव धनुष को तोड़ सके छै, दोसर केओ धनुष के नहीं तोड़ सके। नहीं तो जनक जी महाराज केवल मनुख के लेल कंपटीशन नहीं रखने रहथिन, संपूर्ण त्रिभुवन त्रिभुवन जय समेत वैदेही। किया ने गणेश जी महाराज आबि के तोड़ देलखिन, किया ने भोला बाबा आबि के तोड़ देलखिन? ई तात्पर्य की छै महाराज? ई जे भोला बाबा के धनुष छै ने, ई भवचाप छी। भव मने होइ छै संसार, भव मने होइ छै भोला बाबा। भगवान और जीव के जे संबंध छै ताहि बीच में संसार धनुष बनि के रहै छै हरदम ठार। यदि धनुष नहि टूटतै हमर अहाँके भगवान से संग संबंध नहि हैत। बात बुझि रहल छियै? माया रूपी धनुष बीच में अवरोध कऽ दै छै। ई धनुष टूटतै तखने भगवान भक्त के संबंध हेतै। ई धनुष के तोड़तै? हमरा बुते तऽ नहि तोड़ल हैत, हमरा अहाँ बुते तोड़थिन भगवाने। तऽ भगवाने से कहियौ जे सरकार ई भवसागर के जे माया छै से छोड़ा दिअ, एहि भवबंधन से मुक्त कऽ दिअ हमरा, कियाकि अहाँके अलावा हमरा केओ संसार से मुक्ति नहि दऽ सकैए। तैं बेसी देवी देवता के चक्कर में नहि जेबाक चाही। जानकी जी जखन भगवाने के शरण में एलखिन तो भगवान सकल उर्वासी जे भगवान सबक हृदय में रहे वाला छथि ओ भगवान एहि धनुष के तोड़ि देथुन आ तखन हम रघुनाथ जी के दासी बनि जाय। करही मोह रघुबर की दासी। तो जेहि के जेहि पर सत्य सनेहु सोते ही मिलय न कछु संदेहु। प्रभु तन चितय प्रेम तन ठाना कृपा निधान राम सब जाना। भगवान बुझि गेलखिन मनक बात, कहलखिन हाँ आब ठीक है, आब तऽ हमरे कहि रहल छथि। भगवान तुरंत धनुष लग में गेलखिन। लेत चढ़ावत खैचत काढ़े, लेत चढ़ावत खैचत काढ़े, लेत चढ़ावत खैचत काढ़े, लेत चढ़ावत खैचत काढ़े। काहुन लखा देखि सब ठाढ़े, काहुन लखा देख सब ठाढ़े। एहि क्षण राम मध्य धनु तोरा, एहि क्षण राम मध्य धनु तोरा, एहि क्षण राम मध्य धनु तोड़ा, एहि क्षण राम मध्य धनु तोरा। हरे भुवन धुनि घोर कठोरा, हरे भुवन धुनि घोर कठोरा, हरे भुवन धुनि घोर कठोरा, हरे भुवन धुनि घोर कठोरा। प्रभु दौ चाप खंड मही डारे, प्रभु दौ चाप खंड मही डारे। एक लोक सब भय सुखारे, एक लोक सब भय सुखारे। ब्रह्मादिक सुर सिद्ध मुनीसा, ब्रह्मादिक सुर सिद्ध मुनीसा। प्रभु ही प्रशंसहि देहि असीसा, प्रभु ही प्रशंसहि देहि असीसा। भगवान जाके प्रणाम केलखिन। लेत चढ़ावत खैचत काढ़े, कखन भगवान धनुष के उठेलखिन, कखन प्रत्यंचा चढ़ेलखिन। ओ धागा जे होइ छै तकर नाम छै प्रत्यंचा डोरी। भगवान उठेलखिन, भगवान प्रत्यंचा चढ़ा देलखिन, घींच देलखिन, धनुष टूटि गेलै, ककरो पतो नहि चललै, महाराज सब ठाढ़े रहि गेलै। बिजली जकाँ ततेक जोर से चमकलै, एतेक जोर से हल्ला भेलै महाराज, आवाज भेलै कि पूरा धरती हिल गेलै। सूर्य भगवान अपन रास्ता बिसरि गेलखिन। बारे भुवन घोर कठोर रब रवि बाजी तजी मारग चले, हा बाजी तजी मारग चले, हा बाजी तजी मारग चले, हा बाजी तजी मारग चले। जी करही दिग्गज ढोल मही आई गोल कुरुम कलमले, ढोल कुरुम कलमले। सुर असुर मुनि कर कान दीन सकल बिकल विचारही, हा सकल बिकल विचारही। ओ दंड खंड ओ राम तुलसी जयति बचन उचारही, हा जयति बचन उचारही, हा जयति बचन उचारही, हा जयति बचन उचारही। सूर्य भगवान रास्ता बिसरि गेलखिन, धरती हिलऽ लगलै महाराज। दसो दिशा में भयंकर भूकंप आबि गेलै, एतेक भयंकर शब्द भेलै, महादेव के समाधि टूटि गेलनि। महेंद्र पर्वत पर रहैत परशुराम भगवान, हुनकर कान लगलनि जेना फाटि जेतनि, दौड़ गेलखिन। हमर गुरुजी के धनुष के तोड़लक, शिव धनुष के तोड़लक, दौड़ गेलखिन। जाके धनुष टूटले महाराज, मिथिला में जय जयकार होवे लगले, देवता सब पुष्पक बारिश करे लगलखिन। बोले प्रेम से सीतारामचंद्र भगवान की जय हो, जय जयकार होवे लगलनि हैं। सखी सब एलखिन हैं जानकी जी के लऽ के सदानंद जी महाराज आदेश दिलखिन हैं। चतुर सखी लखी कहा बुझाई, पहिरावहु जयमाल सुहाई। हे जानकी जी, जयमाला पहिरा दियौन सरकार के। लेकिन जानकी जी के संकोच होइ छै। सुनत जुगल कर माल उठाई, प्रेम विवश पहिराय न जाय। जानकी जी के नहि पहिरायल भऽ रहल छनि, एतेक संकोच लाज होइ छै, प्रेम विवश। अरे एहन कोन प्रेम यो? फुलवारी में तो बड़ा दोनों गोटे के अपन जे छै से नजर बाग में नजर से हमने नजर चुराते नजर को देखा। आब जखन भेट गेलखिन प्रिया प्रियतम सरकार, जिनका लेल जान गेल रहथिन पार्वती जी के कहै लए, मोर मनोरथ जान होनी के, आब ओ स्वामी सामने में तऽ किया ने माला पहिराबै छथिन? ई कोन प्रेम? कहलखिन इएह तऽ असली प्रेम छी। जानकी जी सोचै छथिन यदि जयमाला पहिरा देबनि तऽ हमरा तऽ लऽ कऽ चलि जायत सब। जाबे नहि पहिरेने छनि ताबे तऽ हिनके देख रहल छी, हिनका लग से जे हटा दे तखन कतेक कष्ट हैत। जाबे नहि पहिरेलियनि हँ ताबे तऽ सखी हमरा एतऽसँ लऽ कऽ नहि जायत, ताहि दुआरे जानकी जी पहिरा नहि रहल छथि। सखी सब कहलखिन सरकार अहाँ तऽ रघुवंशी वीर छी, आजान बाहु छी, कनि मूड़ी नीचा करियौ, हमर जानकी जी बड छोट छथिन, 9 साल के छथिन। झुक जइयो तनिक रघुवीर, लली मोरी छोटी सी। लक्ष्मण जी कहलखिन भैया किछु भऽ जाए छाती के नीचा नहि करबा के, भले ब्याह हुए नहीं हुए, छत्री छी हम सब, और ई सासुर में आबि कऽ नाक कान नहि कटेबा के, सीना नीचा नहि करबा के भैया। भगवान कहलखिन ठीक छै, ओ तैन देलखिन। आब सोचै छथि सखी सब जयमाले नहि हेतै तखन कार्यक्रम आगू केना बढ़तै। कहलखिन बुझि गेलहुँ छाती तैं तनने छी जे जानकी जी के सुंदरता के देख के अहूँके जे छै से सब कर्म भऽ गेल, तैं सोचै छी कनि अपन भाव बना ली, हमर जानकी जी सनक भऽ सकै छी। लक्ष्मण जी बड़ा विश्वास है ने भैया पर में, अहाँके भैया हमर जानकी जी के परछाई सनक नहि छथि। अरे हमर जानकी जी तऽ एतेक सुन्दर छथि जे हुनकर छाहो में मुँह देखाइ छै। जानकी जी के जे छाया होइ छै, छाह होइ छै ने लोक, ओहि छाह में लोक अपन मुँह देखा जाइ छै। राम जी कहलखिन आइ तक तऽ हम नहि सुनने रहियै लोक के छाह तऽ अन्हार होइ छै, ओहिमे कतौ मुँह देखाय, कोनो एना छियै मुँह देखा जेतै। कहलखिन ई मिथिला छियै तऽ बहुत किछु भऽ सकैए। आइ तक सुनने रहियै कतौ जे माटिके फाड़ि कऽ ककरो जन्म भेल होइ? सुनने रहियै कहियो जे हर जोतै कियो तऽ ओहि माटिमे से बेटी निकलि जेतै? आइ तक सुनने रहियै कतौ? आइ तक सुनने छियै जे पुरखेके देह से पुरुषके जन्म भऽ जेतै? जनक जी महाराज के जे जन्म भेल छनि से हुनकर पिताके शरीरके मंथन कऽ के जनक जी प्रकट भऽ गेलखिन। कहलखिन हँ ई बात तऽ नहि सुनने रहियै। तऽ कहलखिन तहन देखियौ एक बेर कनि छाहमे जानकी जीके। तऽ राम जीके भेलनि ठीके कहीं नहि तऽ मुँह तू देखाइ छै, देखिए कनि। से जाके मुँह नीचा केलखिन ओ छाहमे देखैके लेल कि सखी सब तुरंत जयमाला राम जी के पैर। आब तो लोग ताली बजवा लगे बड़ा प्रेम पूर्वक। रघुवर उर जयमाल देख देव बरसहि सुमन, सकुचे सकल भुआल, जन बिलो कि रवि कुमुद घन। अब तो राजा सबके देह जरि गेलै महाराज। लोग सब आरती कऽ रहल है, ओ सब महाराज बड़का बड़का डींग हाँकऽ लगले। यदि जनक जी महाराज कनियो सहायता करता तो छोरा के बंदी बना ले, ब्याह नहीं हवा देबे कर, कनिए एक रति सहायता करो। मिथिला के लोग सब कहलखिन लाज नहीं है छा, धनुष बैठबे कला में तो डांर लचक गेल हाँ, अब ब्याह करबा। सब तैयारी करऽ लगली, सेना के आदेश देलकै भले ब्याह भऽ जेतै लेकिन चारू दिस से घेर के जनक जी के बंदी बना के, राम लक्ष्मण के बंदी बना के और जानकी जी के हरण कऽ ले। ई तऽ महाराज भगवान बुझै छथिन सबटा बात। भगवान तऽ आयल छथि सासुर में, सासुर में झगड़ा तगड़ा नहीं करी। सासुर तऽ प्रेम नगर शिव है, ओतऽ तऽ प्रेम करबाक चाही व्यक्ति के। प्रेम कतऽ करतै लोग? प्रेम नगर में करतै। तऽ भगवान अपन इशारा में परशुराम भगवान के आगमन करेलखिन। परशुराम भगवान के कोन एबाक कारण रहे? वाल्मीकि रामायण पढ़ियो, जनक जी के दरबार में नहीं एलखिन परशुराम जी। श्रीमद् भागवत पढ़ियो, जनक जी के दरबार में नहीं एलखिन परशुराम जी। परशुराम जी कतऽ एलखिन? जखन जानकी जी के विदागरी होइत रहनि, रास्ता में परशुराम जी के भेंट भेलनि। लेकिन गोस्वामी बाबा तऽ भक्त छथिन ने, ओ बुझि गेलखिन हमर राम जी के पावर देख लियो। राम जी के के पूछ परशुराम जी कहि देलखिन महाराज। तही अवसर सुनि शिव धनु भंगा, तही अवसर सुनि शिव धनु भंगा, आयो भृगुकुल कमल पतंगा, आयो भृगुकुल कमल पतंगा, शीस जटा शशि बदन सुहावा, शीस जटा शशि बदन सुहावा, वृषभस कछुक अरुण होई आवा, ओ तही अवसर सुनि शिव धनु भंगा, तही अवसर शिव धनु भंगा, आए भृगुकुल कमल पतंगा, आए भृगुकुल कमल पतंगा। परशुराम भगवान क्रोध में आबि गेलखिन जनक जी के दरबार में, धरती हिलऽ लगलै। अरुण नयन भ्रिकुटीन कुटिल चितवत नृपह सको, जे राजा महाराजा सब दीन हकैत रहे ओ सब डरा गेल। जेना बाज पक्षी के प्रकट भेला पर में कबूतर पड़वा संकोच में अपन खोप में नुका जाइए, ठीक तहिना परशुराम जी के देखे दरी सबके गाल फूलल जे रहनि से सटे गेल। आब तो महाराज डरे सन 21 बेर छत्री के धरती से विहीन करे वाला सामने में सरकार, हम हमर पिताजी के नाम प्रेमानंद जी महाराज, हम रामानंद जी के, हट ओ फरसा के देख के राजा महाराजा सब सब कर्म भऽ गेलै। आ जखन महाराज बात कही, बात तऽ बहुत रास छै। लक्ष्मण जी क्रोध के कम करे दुआरे कनि क्रोध के बढ़ेलखिन हँ। लक्ष्मण जी कहलखिन सरकार ई छोट मोट धनुष पुरान धनुष रहे, हमर भैया छुलखिन टूटि गेलै। परशुराम कहलखिन एकरा अहाँ छोट मोट धनुष कहै छियै, ई हमर गुरुजी शिव जी के धनुष छियै, दधीची बाबा के हड्डी से जकर निर्माण रहे ओ धनुष छी महाराज। जे धनुष पर प्रत्यंचा चढ़ा के महादेव त्रिपुरासुर के वध केने रहे तो धनुष छी। दधीची बाबा के शरीर के हड्डी से 3 टा अस्त्र के निर्माण भेलै, एकटा वैष्णव धनुष और एकटा शिव धनुष और एकटा वज्र जे इंद्र लग में रहै छै। ई 2टा धनुष में से एकटा धनुष वैष्णव धनुष भगवान शिव परशुराम जी के दऽ देलखिन, शिव धनुष जनक जी महाराज के दऽ देलखिन और वज्र देलखिन इंद्र के। अहाँ एकरा साधारण नहीं बुझियो। राम जी आगू आबि गेलखिन, सरकार हम जरूर अपराधी छी, लेकिन अहाँके नाम और हमर नाम में तुलना नहीं छी, हम तो राम छी छोट और अहाँ परशुराम छी। विप्रवंश के अस प्रभुतारी अभय हो जो तुम्हें डराई। जे जकरा पर अहाँ कोपो करबै ओकरो नाम एहि जगत में बढ़ि जाइ छै। ब्राह्मण जकरा पर तमसाओ जाइ छथिन ओकर उद्धार भऽ जाइ छै। ई भगवान कहै छथिन परशुराम जी से, अहाँ जकर उद्धार के लिए ओकर कुल के नाम बढ़ि गेलै कि नहि बढ़ि गेलै। 21 बेर क्षत्रिय के वंश विहीन केलखिन सहस्त्र बाहु के, ओहि काल में पापी भऽ गेल रहथिन ओ सब, लेकिन जे कोनो ग्रंथ छै ताहिमे ओकरो चर्चा छै ने। राम यदि रावण के मारलखिन तऽ रावण के जस बढ़लनि कि कम भऽ गेलनि से कहू। दुर्गा महारानी महिषासुर के वध केलखिन तऽ महिषासुर के नाम अबै छै कि नहि, पूजा होइ छै कि नहि से कहू। जतऽ कतौ दुर्गा पूजा हेतै तऽ महिषासुर के धोती पड़तनि, जनउ पड़तनि, माला पड़तनि, पूजा हेतनि। महिषासुर स्वयं शिव हेतनि कि नहि पूजा। नरसिंह भगवान के जखन कखनो मूर्ति बनतनि तऽ हिरण कश्यप के बनतै कि नहि बनतै। श्रेष्ठ व्यक्ति के संग केला से खराबो व्यक्ति के नाम भऽ जाइ छै। गंगा के स्पर्श केला से पतितो पवित्र भऽ जाइ छै। अग्नि में हवन केला से केहनो व्यक्ति पाप से मुक्त भऽ जाइ छै। सूर्य भगवान के दर्शन केला से केहनो पापक प्रायश्चित भऽ जाइ छै। परशुराम भगवान वैष्णव धनुष देलखिन, भगवान प्रत्यंचा चढ़ा देलखिन। राम रमापति कर धनु लेहू, खेच हो मोर मिटे संदेहू। भगवान संदेह के समाप्त केलखिन, भगवान के गुणगान केलखिन। विश्वामित्र जी महाराज का आदेश भेलनि, जनकपुर से दूत के पत्र दऽ के अयोध्या नगरी पठायल गेलै। दशरथ जी महाराज के संवाद भेटलनि हैं, राम जी के द्वारा धनुष के भंग कयल गेलै। सरकार अपने एक बरियाती के संग्रह कऽ के संपूर्ण अयोध्यावासी गुरु वशिष्ठ जी महाराज के संग राघवेंद्र सरकार के विवाह के तैयारी कयल जाओ। तीनों मैया सब अत्यंत प्रसन्न भऽ के कुल देवता के पातेर 1 लाख ब्राह्मण के भोजन करेलखिन हैं, साधु संत महात्मा के। और इम्हर जनकपुर में महाराज जानकी जी के विवाह के लिए मंडप के निर्माण होवे लगले हैं। मंगल कलश अनेक बनाए, ध्वज पताक पट चमर सुहाए, दीप मनोहर मणिमय नाना, जाइन बरणी विचित्र बिताना। जेहि मंडप दुल्हिन बैदेही, सो बरने असीमति कवि केही। जनक भवन के शोभा जैसी, गृह गृह प्रतिपुर देखिए तैसी। पूरा मिथिला के सजायल गेलै। जहिना जनक जी महाराज के घर छनि तहिना प्रजाओ के घर छनि। राजा और प्रजा के घर में अंतर नहीं छलै महाराज प्राचीन काल, एक रंग रहै छै। ओकर यदि अहाँके दर्शन करबाक हुए तऽ राजा ग्राम जाउ। मिथिला के जे राजा भेला एतुका महेश ठाकुर जी, हुनकर जे घर रहनि से जेहने प्रजा के घर रहे तेहने घर रहे। तो बाद में राजमहल बनेलखिन हैं रामेश्वर जी, रामेश्वर सिंह जी, कामेश्वर सिंह जी, रत्नेश्वर सिंह जी, लक्ष्मेश्वर सिंह जी, ये सब महल बनेलखिन। तो पहले सामान्य घर चले है राजा महाराजा। एक रंग ये मिथिले के नियम छे, जहिना राजा के घर तहिना प्रजा के घर। राजा के घर बड़ सुंदर हो, प्रजा के घर सुंदर नहीं हो तो केहन लगते। ताहि दुआरे एक रंग सबके घर छनि। जो संपदा नीच गृह सोहा, सो बिलो की सुरनायक मोहा। डोमक जे घर छे महाराज सुंदर, ओहि घर के देख के देवराज इंद्र चकित भऽ गेला। जो संपदा नीच गृह सोहा, जे डोमक घर के जे संपत्ति छे से शायद लगे हमरा स्वर्ग में नहीं है। एहन डोमक घर रहे, मणि माणिक रत्न हीरा जवाहरात ओकरा अंगना में ढेरी पड़ल रहे। सोना के थारी, चांदी के गिलास, अत्यंत सुंदर महाराज पीढ़ी, एक नंबर रत्न जड़ित। इंद्र के तो धोखा भऽ गेलनि तऽ वएह अंगना जाय लगलखिन। भेलनि जे भऽ सकै गेस्ट हाउस हमर सबके एतै छै रेस्ट करै लए। डोम कहलकनि सरकार क्षमा करबै सरकार, हम तऽ डोम छी, ई रेस्ट हाउस नहि, ई तऽ हमर गेस्ट हाउस छी। अहाँके रेस्ट हाउस आगू छै, कनि आगू बढ़ियौ, मिथिला हाट पर जाके रहियौ, बड़ सुंदर बनलैया, एक नंबर। हाँ, ई तऽ हमर सरकार घर छी। एहि तरह महाराज जनकपुर के शोभा छै। बसै नगर जहि लक्ष्य करी कपट नारी बरबेस। लक्ष्मी जी जे नगर में वास करै छथिन ओहि नगर के नाम छी मिथिला नगर। जानकी जी जतऽ साक्षात छथिन महाराज। इमर दूत गेलखिन हैं, इमर विवाह के तैयारी होवे लगले हैं। मंगल आज जनकपुर, घर घर मंगल है। मंगल आज जनकपुर, घर घर मंगल रे। आहे मंगल तनेऊ बितान, गान धोनी मंगल है। आहे मंगल तनेऊ बितान, गान धोनी मंगल रे। मंगल बाजन बाजहि पूर्णभ मंगल है। मंगल बाजन बाज पूर्णभ मंगल रे। आहे मंगल वस्तु साजहि मिली सब मंगल है। आहे मंगल सब मंगल हे। आहे मंगल अनेनु विधान काल घोरी मंगल हे। जनकपुर में महाराज अत्यंत शोभा छै। इम्हर जखन दशरथ जी महाराज के पता चललनि तऽ बरियाती के सजा के गुरु वशिष्ठ जी महाराज के लऽ के विदा भेलखिन। मार्ग मध्य में जनक जी महाराज सब बरियाती के स्वागत के लेल दधि चूड़ा उपहार अपारा, भरी भरी कावरी चले कहार। खूब दही, खूब चूड़ा, खूब गुड़, मिठाई रंग बिरंग के स्टॉल लगा देने छथिन, टेंट लगा देने छथिन, पुल के निर्माण करबेलखिन। अब बड़ा सबके स्वागत भऽ रहल छनि। सब गोटे एलखिन रण, सब गोटे जनवासा में आबि के विश्राम केलखिन। दशरथ जी महाराज और राम जी के मिलन होइ छनि। वशिष्ठ विश्वामित्र जी महाराज वशिष्ठ जी के सब गोटे एक दोसर के भेंट करै छथिन। महाराज 1-1 लाख गैया गोदान केलथि अपना पुत्र के नाम से। लेकिन देखियो जे कोनो काज करै छथिन से चारू के नाम से करा जाइ छै। मिथिला में लोग गीत गाबऽ लगै छै तऽ मंगल दुल्हन चारू, दुल्हा चारू मंगल है। सरस्वती महारानी जी पर बैस गेलखिन सबके भऽ रहल छनि बियाह राम जी के, लेकिन विधान भऽ रहल छनि चारू के। रास्ता में मोछ पर ताव दे तो चमेली के तेल लगेने बरियाती सब, हम बरियाती जा रहल छी, बरियाती जा रहल छी। अनेरो लोग के कहि दै छै बरियाती जा रहल छी, तऽ लोग सब रास्ता में कहलकै तऽ बर कतऽ हे, बरियाती जा रहल छी ने। से जाके कहलकै तऽ मोछ नीचा भऽ गेलै। अरे ई तऽ बुझले नहि छलै, बर तऽ पहिले से जाके बैसल छै। आब की कहबै गुरुजी लगमे आबि कऽ सरकार अगिला गाम वाला लोग सबके की कहबै? कहलखिन जाओ कहबनि जे बर हमरा संग में छथि, भरत राम के ही अनुहारी, भरत जी के देखा देबनि, कियाकि मुँह तऽ दुनू गोटे के रंग छै। यदि कहता कहबनि देखियौ बर छथि, तऽ बरियाती सब किछु बरियाती बकलेल सब रहे, ओ कहलकै अपन जाके अगिला गाम गेलै तऽ कहलकै देखियौ बर के जा रहल छी बियाह करै लए। ओहि गामक लोक सबके पहिले से बुझल रहै, कहलकै ई बर नहि छियै, बर ओतऽ पहिले से बैसल छै, ई तऽ भरत जी छियै। एहि तरह सब गोटे हास विनोद आमोद प्रमोद राग रंग रस विहार करैत अचकन मचकन देने सब गोटे बरियाती लऽ कऽ अब जनकपुर में हल्ला भऽ गेलै महाराज। अवध नगरिया से चलले बरियतिया हे सोहावन लागे, जनक नगरिया भैले सो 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 हे सुहावन लागे, जनक नगरिया भैले सो हे सुहावन लागे, जनक नगरिया भैले सो हे सुहावन लागे। अवध नगरिया से चलले बरियतिया हे सोहावन लागे, अवध नगरिया से बरियाती घाटा बरियतिया हे सुहावन लागे, जनक नगरिया भैले सो हे सोहावन लागे, जनक नगरिया भैले सो हे सुहावन लागे। सब देवतन मिल चलले बरियतिया है सोहावन लागे, सब देवतन मिल चलले बरियतिया है सुहावन लागे। अहूँ सबके बरियाती हकार दै छी, समय पर सब गोटे पहुँचियौ आ चलियौ जनकपुर बरियाती के लेल हकार। बजबा बजेला घन घोर हे सुहावन लागे, बजबा बजेला घन घोर हे सुहावन लागे, रोशनी से भइले जोर हे सुहावन लागे, रोशनी से भइले जोर हे सुहावन लागे। ओ जनक नगरिया भइले सो हे सुहावन लागे, जनक नगरिया भइले सो हे सुहावन लागे। मंगल ऋतु अगहन मास सुहावा, हिम ऋतु अगहन मास सुहावा, हिम ऋतु अगहन मास सुहावा, हिम ऋतु अगहन मास सुहावा। बड़ा सुंदर बरियाती सब पहुंच गेलखिन जनकपुर में। हल्ला भेलै महाराज, सब सखीगण सब दिव्य दिव्य श्रृंगार कऽ के इमहर दुल्हिन के सेहो श्रृंगार भऽ रहल छै। लेकिन जखन भेंट घाट भेलै तऽ वशिष्ठ जी महाराज के नजर पड़लनि 3टा और सखी पर में। सामान्य लगे नहीं छलखिन। जेहने जानकी जी के शोभा तेहने मांडवी जी, तेहने श्रुतकीर्ति जी, तेहने उर्मिला जी। चुपचाप इशारा दऽ के पुछलखिन ई तीनू के छथिन? सदानंद जी कहलखिन इहो जनक जी महाराज के छथिन। उर्मिला जी जनक जी के दोसर बेटी, आ जनक जी महाराज के जे छोटका भाय छथिन कुशध्वज जी, तिनका सेहो 2टा बेटी मांडवी श्रुतकीर्ति। कहलखिन बस चमत्कार भऽ गेल, इम्हरो 4टा इम्हरो 4टा। कहियौन जनक जी महाराज के जे किया बेरा बेरी खर्च करता, एके बेर में ठेन देलक। आब तऽ महाराज और हर्ष भऽ गेलै। देखियौ राम जी के कृपा, जा पर कृपा राम के हुई ता पर कृपा करही सब कोई। एतऽ तऽ लगन रहे एकटा के, लेकिन लगन लागि गेलै सबके। अब चारू के दुल्हा बनायल गेलनि, इम्हर चालू दुल्हिन के सजायल गेलनि, सखीगण से सब गाबऽ लगलखिन। महाराज परिशन करे ले जा रहल छथिन। आओ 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 बहिना सजनी हमार है, आओ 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 बहिना सजनी हमार है, रतन पलकिया चढ़ी, रतन पलकिया चढ़ी, ऐला दुल्हा चार है, रतन पलकिया सजनी हमार है। जे सब नहीं कहते तकरा सबके शपथ दऽ देबै। जानकी जी के ब्याह छियै, लाज संकोच के छोड़ि दियौ। आओ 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 बहिना सजनी हमार है, आओ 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 बहिना सजनी हमार है। एकटा और भऽ सकैया, लाज हुए तऽ घोघ तानि लिअ तखन गाउ, तऽ कहीं फोटो मने देखा जाए। आओ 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 बहिना सजनी हमार है, आओ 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 बहिना सजनी हमार है, रतन पलकिया चढ़ी, रतन पलकिया चढ़ी, ऐला दुल्हा चार है, रतन पलकिया चढ़ी, ऐला दुल्हा चार है, रतन पलकिया चढ़ी, ऐला दुल्हा चार है, रतन पलकिया चढ़ी, ऐला दुल्हा चार है। ओ घोड़बा चमकावत आवे गजरा